की हाल छै बौआ सब, केहन चलि रहल छै अहाँ सब गोटा के पढ़ाई लिखाई? एक बार जल्दी से बताओ अहाँ सब गोटा के पढ़ाई लिखाई केहन चलि रहल छै? सब गोटा बढ़िया छी, सब स्वस्थ छी? एक बेर जल्दी जल्दी से बताओ तऽ। आवाज आबि रहल अछि हमर बढ़िया? सर निबंध सब देखिए मैथिली में। हाँ एकदम बहुत जल्द देख रहल छी, आ चिंता नहीं करू। सर हम उएह छी अहाँके मैथिली के पदभाग पीडीएफ भेजने भेजने रही। अच्छा ठीक छै, चलो बहुत सुंदर। Hi sir, good good evening. Good evening सब गोटा के। चलो शुरू कयल जाय, अहाँ सब तैयार छियै? एक बेर देखियौ आइ के जे क्लास छै ने, बहुत ही मजेदार क्लास छै। आइ के क्लास बहुत ही मजेदार क्लास छै। कि अहाँ सब गोटा तैयार छियै? एक बेर जल्दी से बताउ, अहाँ सब गोटा तैयार छियै कि नहि छियै? एक बेर जल्दी से बतायब, एक बेर जल्दी से बताउ, अहाँ सब गोटा तैयार छियै कि नहि छियै? प्रणाम। हाँ प्रणाम भैया, प्रणाम। एक बेर जल्दी से अहाँ सब क्लास के कऽ दियौ शेयर और जल्द से जल्द सब बच्चा के क्लास में जोड़ू, कियाकि आइ के क्लास बहुत ही महत्वपूर्ण क्लास है। आइ अपना सब गोटा जे छै, आइ अपना सब गोटा की करबै, जे गद्य भाग छै ने, गद्य मैथिली के जे गद्य भाग छै, एहि गद्य भाग के टोटल मैथिली जे संभावित प्रश्न होते पूरा क्वेश्चन बैंक के एनालाइज कऽ के लेलहुँ हन, और साथ ही साथ जे क्वेश्चन बनि सकै छै ऑब्जेक्टिव के, ठीक है ना, ओ सारा क्वेश्चन अहाँ सब गोटा के बीच में लऽ के आयल छी, ठीक है। अगर अहाँ ई पूरा क्लास बढ़िया से कऽ लै छियै अगर और जवाब बढ़िया से दऽ दै छियै तऽ अहाँके कनिक भी दिक्कत नहीं होत और अहाँ टोटल के टोटल बढ़िया से एग्जाम में बना के चलि आयब, ठीक है ना। तो अहाँ सब जल्दी से क्लास के एक बेर शेयर करू। आइ हम चाहे छी कि कम से कम अपन जे क्लास में बच्चा जुड़ल रहे वो 50 से ज्यादा रहे। कते रहे? 50 से ज्यादा। तो अहाँ सब एक बेर कनी कोशिश करू और सबगोटा क्लास के कऽ दियौ शेयर, क्लास के कऽ दियौ शेयर। अहाँ के हम कनिक समय दै छी क्लास के शेयर करे के लेल। अहाँ के हम कते देर के समय दै छी? अहाँ के 1 मिनट के समय दै छी। हम उम्मीद करै छी 1 मिनट के अंदर में अहाँ सब क्लास के कऽ देबै शेयर। जल्दी से क्लास के शेयर कर दियो ताकि ज्यादा से ज्यादा, कम से कम आई 50 बच्चा, बहुत कम तो 50 गो बच्चा जुड़बाक चाही क्लास में, कियाकि बहुत मेहनत करके अहाँ सब गोटा के बीच आइ हम लऽ के आयल छी गद्य भाग के, जे गद्य भाग छै, एहि गद्य भाग के ऑब्जेक्टिव जे एक पूरे महामैराथन के रूप में छै अपना सब गोटा के बीच। जल्दी से अहाँ सब शेयर कर दियो, जल्दी से जल्दी कर दिए भैया। चलू सब गोटा कर दियो, जते कोई छे पढ़े वाला, जते कोई के मैथिली के आवश्यकता छे, सब गोटा जल्दी से क्लास में जुड़ जाओ। चलू आगे बढ़ल जाए। तो चलू अब शुरू करू, जल्दी बताओ शुरू कैल जाए हाँ या ना, जल्दी बताओ। हाँ भैया चलो, गुड इवनिंग, गुड इवनिंग। चलो जे एलखिन से बहुत बढ़िया, नहीं एलखिन कोई बात नहीं। चलो अब चलू शुरू करै छी। अहाँ सब गोटा एकदम बढ़िया से जवाब देब। देखै छी आइ अहाँ सब गोटा कते पढ़ि के आयल छी मैथिली में, अहाँ सब गोटा कतेक तैयार छी। आइ अहाँ के एकटा टेस्ट सेहो भऽ रहल अछि, लाइव टेस्ट। तऽ अहाँ सब चलू तैयार भऽ जाउ और हरेक क्वेश्चन के जवाब देब, ठीक है। चलू पहिल प्रश्न अहाँ सब गोटा के बीच में आबि गेल। बताओ मिथिला पत्रिका प्रकाशन के केला? एक बेर जल्दी से हमरा बतायब कि मिथिला पत्रिका के प्रकाशन के केने छला, जल्दी बताओ। मिथिला पत्रिका के प्रकाशन के केला? ऑप्शन अहाँ के बीच अछि राजमोहन झा, लिली रे, रामलोचन शरण, जयकांत मिश्र। जल्दी से बताओ मिथिला पत्रिका के प्रकाशन के केला? ऑप्शन अहाँ के बीच में अछि राजमोहन झा, लिली रे, रामलोचन शरण और रामलोचन शरण, जयकांत मिश्र। सब गोटा बताओ। 1 के सी, बहुत सुंदर, 1 के सी, 1 के सी। चलो चलो अब आगे बताओ। चंदा झा के अनुसार मिथिला उत्तर में अछि, जल्दी बताओ। चंदा झा के मिथिला के उत्तर में कथी छै? ऑप्शन छै हिमालय, नेपाल, जनकपुर, विराटनगर। अगर आंसर की भऽ जेतै? हिमालय भऽ जेतै। की भऽ जेतै? हिमालय। चलू जल्दी जल्दी बतायब। 4 योजन बराबर कते होइ छै? जल्दी बतायब। 4 योजन के मतलब कते होइ छै? तऽ 4 योजन के मतलब होइ छै 16 कोस। कते होइ छै? 16 कोस, याद रखब। 4 योजन के मतलब 16 कोस। रामलोचन शरण के गाम के नाम की छै? जल्दी बताउ। ऑप्शन अछि तरौनी, सतलक्का, रघौर, पिंडराउच। जल्दी से एक बेर बतायब तऽ रामलोचन शरण के गाम के नाम की छै? तरौनी, सतलक्का, रघौर, पिंडराउच। एक बेर जल्दी बताओ, रामलोचन शरण के गांव के की नाम छै? राघौर नाम छै ना। की नाम छै? राघौर। याद रखे के छै सब गोटा के, की नाम छै? राघौर। अगला, वैदिक संस्कृति भिन्न छल, जल्दी बतायब। बौद्ध संस्कृति से, जैन संस्कृति से, इस्लाम संस्कृति से, उक्त तीनों संस्कृति से। जल्दी बतायब एक बेर। वैदिक संस्कृति भिन्न छल, बौद्ध संस्कृति से, जैन संस्कृति से, इस्लाम संस्कृति से, उक्त तीनों संस्कृति से। अगर ऑप्शन की वजह तीनों से अलग छलै। वैदिक संस्कृति जे छलै ओ तीनों संस्कृति से बिल्कुल अलग छलै, ठीक ना? कोई दिक्कत? चलो अगला सवाल। अगला सवाल, चंदा झा के अनुसार पूरब में कथी छै? गंगा नदी, कोसी नदी, गंडक नदी, बंगाल। जल्दी बताओ, गंगा झा के अनुसार पूरब में कथी छै? सॉरी, चंदा झा के अनुसार ना, चंदा झा के अनुसार पूरब में की छै? गंगा नदी, कोसी नदी, गंडक नदी, बंगाल। तो याद रखे के छै, चंदा झा के अनुसार पूरब में छै कोसी नदी। कोन नदी छै? कोसी नदी छै, याद रखब। अगला, एक योजन के मतलब कते होइ छै? जल्दी बतायब। एक योजन मतलब कते जानै छै? जेना 16 योजन देखलियै अपना सब, तो 16 योजन, सॉरी, अपना सब जेना 4 ऑप्शन कथी छै? देखियौ, कहै छै एक योजन बराबर होइ छै। एहिसे पहिले अपना सब 16 योजन सो पढ़ने रहियै। 16 योजन में कते कोष होइ छै? 64 कोष। तो एक योजन में कते? 4 कोष। एक योजन में 4 कोष, याद रखब। एक योजन में कते कोष? 4 कोष होइ छै। अगला सवाल, चंदा झा के अनुसार मिथिलाक दक्षिण में कथी छै? ऑप्शन सोन नदी, गंगा नदी, गंडकी नदी, बागमती नदी। जल्दी बतायब। तो चंदा झा के अनुसार मिथिला के दक्षिण में छै गंडकी नदी। कोन नदी छै? गंडकी नदी छै। हम सही कहलिए ना? एक बेर जल्दी बता। नहीं नहीं, गलती बतेलिए हम। मिथिला, चंदा झा के अनुसार मिथिला के दक्षिण में छै गंगा नदी। कोन नदी? गंगा नदी। चंदा झा के अनुसार मिथिला के दक्षिण में कथी छै? गंगा नदी छै। बताओ, एहिमे ककरो दिक्कत अछि? 8 के बी होते, सी नहीं होते बुआ। सर, अब तो आपका चैनल मोनिटाइज हो गया है। वाह भाई वाह। चलो आगे बढ़े। अगला, मिथिलाक मध्य बहिन बनी नहीं, मिथिला के मध्य कथी है? बनिहारी नदी अछि। यानी मिथिला के बीच में, बीचों बीच, मिथिला के बीच में कौन कौन नदी बहै छै? ऑप्शन अछि लक्ष्मणा, बागमती, कमला, उक्त तीनू। एक बेर जल्दी बतायब। तो उक्त तीनू छै। कथी छै? उक्त तीनू छै, याद रखब। और अगला प्रश्न अछि कि आज अज गडंग ता संग अज कोश ताभूष पांति अछि। जल्दी बतायब। लिंग्विस्टिक सर्वे ऑफ इंडिया के, आईने अकबरी के, बृहद विष्णु पुराण के, मिथिलाक संस्कृति सीमा के। अज गडंग ता संग अज कोश ताभूष पांति जे छै वो आईनी अकबरी के छै। पंक्ति कतऽ के छै? आईनी अकबरी के छै। एक बेर हमरा जल्दी बतायब, अहाँ सब गोटा के 10 गो में क्या गो सही भेल? एक बेर जल्दी बतायब, 10 गो में क्या गो सही भेल? हम जाना चाहे छी, अहाँ सब गोटा के 10 गो में क्या गो सही भेल? जल्दी एक बेर जल्दी से बताओ, अहाँ सब गोटा के 10 गो में क्या गो सवाल सही भेल? जल्दी बताओ। सर, अब आपको पैसा मिलेगा यूट्यूब के तरफ से। हाँ, बात तो सही है। अगर चैनल मोनिटाइज हो जाइ छै तो यूट्यूब के तरफ से पैसा मिले छै। बट अहाँ सब क्लास के शेयर करू और अभी पढ़ाई पर ध्यान दियो, ठीक है? समझ गेलियै? 10 गो में क्या गो सही भेल? अंकित के 7 गो, सागर के 7 गो, सुजीत के 8 गो, जयप्रकाश 9, सरस्वती 8, समीत के 10 में 10। बहुत सुंदर। अगला, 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 रश्मि मिश्रा के 9टा। बहुत सुंदर। अगला, प्रिया कुमारी के 8, बेन स्टॉक, अरे भाई क्या बात है, मनीष 8। चलो आगे देखल जाए। आगे देखो, रामलोचन शरण के कौन उपाधि उपाधि भेटल छलनि? जल्दी बतायब। रामलोचन शरण के कौन उपाधि भेटले? राय साहब के। कथी के? राय साहब के। अगला, राजर्षि निमित पुत्र मिथि द्वारा बसाओल गेल नगरक नाम की छै? जल्दी बतायब। राजर्षि निमिक पुत्र जे मिथि छलखिन, इनका द्वारा कौन सा नगर बसायल गेल छलै? ऑप्शन is Mithila, Awadh, Braj, कोनो नहीं। तऽ हम जनै छियै मिथिला। कोन छै? मिथिला। अगला, बुधक प्रथम बौद्ध महासभा कतऽ भेलनि? बुद्ध के प्रथम नहीं, बौद्ध महासभा जे छै ओ वैशाली में भेल छलै। कतऽ भेल छलै? वैशाली में, याद रखब। कोसी से गंडक धरि, कोसी से गंडक धरि मिथिलाक नमती अछि। मिथिलाक नमती यानी मिथिला के जे लंबाई छै, जल्दी बताए। कोसी से गंडक, कोसी केम्हर छै? पूरब में। गंडकी किधर छै? पश्चिम में। तऽ ई मतलब हो गेलै चौड़ाई। चौड़ाई कते छै? 20 योजन, 24 योजन, 50 योजन, 40 योजन। तऽ जनै छै 24 योजन, सॉरी कोसी, हाँ 24 योजन। कते छै? 24 योजन। जल्दी बताओ, कोई दिक्कत? कोसी से गंडक धरि मिथिलाक नमती कते अछि? 24 योजन। चले आगे बढ़लिए। लिंग्विस्टिक सर्वे ऑफ इंडिया के लेखक छला, जल्दी बताओ। लिंग्विस्टिक सर्वे ऑफ इंडिया के जे लेखक के छलखिन? Jaykant Mishra, Radha Krishna, doctor Grierson, Abraham Lincoln. सबगोटा जानै छियै डॉक्टर ग्रियर्सन के छलखिन। Doctor Grierson linguistic survey of India के लेखक छथिन। ठीक, और कोनो दिक्कत बतायल जाय? समझ में आबि रहल अछि सबगोटा के? सर, हम आपका शॉर्ट वीडियो अपने मोबाइल में चलाकर छोड़ देते हैं, आपका वॉच टाइम बढ़ेगा। नहीं नहीं, ई सब काम नहीं करू। अभी पढ़ाई पर ध्यान दियो। जरूरी नहीं छै, वॉच टाइम नहियो बढ़ते तैयो चलते, ठीक है ना? पढ़ाई बहुत जरूरी छै। अहाँ सबके कुछ नहीं करे के अछि, अहाँके जे जरूरत के चीज अछि ओतबे करू, ओहिसे एक्स्ट्रा नहीं करू, ठीक है? अभी पढ़ाई जरूरी छै। राकेश कुमार सर, हम वएह छी जे अहाँके मैथिली के पदभाग के पीडीएफ भेजे लेल कहने छी, याद से भेज भेज देब हमरा। हाँ, एकदम भेज देब, हम जरूर भेज। देखियौ, व्हाट्सएप में जे भेजै छै ना, एगो प्रॉब्लम छै कि व्हाट्सएप ग्रुप में जे नया बच्चा ऐड होइ छै ना, ओकरा तऽ पीछे वाला नहि मिलै छै। एहि दुआरे हम की करै छी, कनिक क्लास खत्म भेला के बाद जते सारा नोट्स छै ना, ओकरा हम टेलीग्राम में डालि दै छी, ठीक है? टेलीग्राम में की होतै कि अहाँ बाद में जुड़ियौ या पहिले जुड़ियौ, बाद में जुड़ियौ या पहिले जुड़ियौ, अहाँके पीडीएफ पीडीएफ जे छै ओतऽ अवेलेबल रहतै, ठीक है ना? तऽ हम क्लास खत्म भेला के बाद पीडीएफ के टेलीग्राम में डालि देब। अहाँ सब गोटा की करब, ओतऽ से प्राप्त कऽ लेब, ठीक है? चलू आगे बढ़ै छी। आगे बढ़ल जाय? हाँ, चलिए आगे बतायब। अगला देखो, मिथिलाक चौड़ाई कतेक छै? मिथिला के चौड़ाई कते छै, बताओ तो। मिथिला के चौड़ाई छै 16 योजन। कते छै? मिथिला के चौड़ाई कते छै? 16 योजन, ठीक छै ना? मिथिला के चौड़ाई 16 योजन। लंबाई कते छै? 24 योजन। मिथिला के चौड़ाई 16 योजन और चौड़ाई कते छै? 24 योजन छै। अगला, मिथिला में कोन कोन गणराज्य छला? एक बेर बताओ, मिथिला में कोन कोन गणराज्य छलै? अपना सब पढ़ने छै, एक बेर बताओ जल्दी से, कोन कोन छलै? विदेह एवं लिच्छवी, अवध एवं लिच्छवी, अवध एवं वैशाली, एहि में से कोनो नहीं। सबगोटा जानै छै, विदेह एवं लिच्छवी छलै। पूरब में विदेह आ पश्चिम में लिच्छवी, याद रखब सबगोटा। अगला, दरभंगा में पुस्तक भंडार नामक संस्था के खोललखिन? रामलोचन शरण, मनमोहन झा, कांचीनाथ झा किरण, चंद्रनाथ झा अमर। अहाँ जनै छी, दरभंगा में खोलने छलखिन रामलोचन शरण। पुस्तक भंडार के खोललखिन? रामलोचन शरण। एहिमे कोनो दिक्कत नहीं? नहीं, हम कोई तरह से भेजब कि पीडीएफ खुलते। चलो अगला देखियो, रामलोचन शरण के पूर्वज कतऽ रहे, कते रहे छलखिन? रामलोचन शरण के जे पूर्वज छलै, पहिले रहे छलखिन जगदीशपुर शाहाबाद। कतऽ रहे छलखिन? जगदीशपुर शाहाबाद, याद रखब। लिच्छवी राजवंशक राजधानी कतऽ छलै? तऽ लिच्छवी के राजधानी छलै वैशाली। लिच्छवी के राजधानी वैशाली। अब बताओ, अहाँके 20 गो में क्या गो सही भेल? एक बेर जल्दी बतायब, 20 गो में क्या गो सही भेल? जल्दी बुआ, अहाँ एक बेर बताओ सब गोटा मिलके कि 20 गो में अहाँके क्या गो सही भेल। बताओ, बतायल जाय कि 20 गो में क्या गो सही भेलै। 20 में 20 ठीक छै। 17 दुर्गानंद के, 18, 16, 15, 15। जिनकर कम सही होया, अपन सही के परसेंटेज बढ़ाओ। सर, व्याकरण के क्लास पूरा दियो। अच्छा, हम बहुत जल्दी आनि रहल छी, ठीक है? हाँ, ला रहल छी व्याकरण क्लास। अहाँ अभी क्लास करू। 15, 20, ठीक छै। चलू आगे बढ़ल जाय। अगला देखियो, मिथि ककर पुत्र छलै, बताओ तो। पुनर कथी छै? पुनर्नरवा के, धुरंधर के, राजर्षि निमिक, सुवर्ण। याद रखे के छै राजर्षि निमिक के। अहाँ एकदम बढ़िया से कॉपी पर लिखैत चलू कि अहाँ कै गो सही जवाब दऽ पबै छियै। कॉपी सामने में रखू, जे क्वेश्चन अबै छै, जेना 21, 21 के अहाँके जे ऑप्शन रहै छै ने, ओकरा कॉपी में लिख लिअ। जेना अतः सी छै तऽ 21 के सी लिख लिअ आ तब अंत में गिनबै कि टोटल क्वेश्चन में हमर कते सही भेल और ओहि आधार पर अहाँ सब तैयारी करू, ठीक है ना? और कम सही होइ, कम सही होइ है तऽ कनी मेहनत करू, अधिक सही होइ है तऽ रिवीजन करैत रहू ताकि ओकरा भूलब नहि, ठीक है ना? अगला चलू, मिथिलाक नगरी के बसौलखिन? जल्दी बताओ। मिथिला के नगरी बसौने छथिन मिथि। मिथिला के नगरी मिथि बसौने छथिन। मिथिलाक संस्कृति केहन छल? तऽ मिथिलाक संस्कृति केहन छल बताउ? वेद समस्त, व्याकरण समस्त, ज्योतिषी समस्त, पुराण समस्त। तऽ सब जनै छै मिथिला के जे संस्कृति छै ओ वेद समस्त छै। रामलोचन शरण मैथिलीक कोन पत्रिका प्रकाशित केलनि? ऑप्शन अछि मिथिला मिहिर, विभूति, मिथिला आइ काल्हि। रामलोचन शरण जे छै मिथिला के मिथिला नहीं मैथिली के मिथिला पत्रिका प्रकाशित केने छथिन। मैथिली के मिथिला पत्रिका प्रकाशित केने छथिन। अगला, प्रवेशिका मैथिली साहित्य के संपादक के छथिन? जल्दी बताओ। हरिमोहन झा एवं गंगापति सिंह, काशीकांत मिश्र मधु, कांचीनाथ झा किरण, जयकांत मिश्र। सब गोटा जानै छियै प्रवेशिका मैथिली साहित्य के जे संपादक छथिन हरिमोहन झा एवं गंगापति सिंह। मिथिलाक संस्कृति सीमा निबंध कतऽ से लेल गेल अछि? जानै छियै प्रवेशिका मैथिली साहित्य से लेल गेल छै। कतऽ से? प्रवेशिका मैथिली साहित्य से लेल गेल छै। अगला, बौद्ध बौद्ध लोकनि प्रथम महती सभा कतऽ भेल छलै? जल्दी बताउ। बौद्ध लोकनिक प्रथम महती सभा कतऽ भेल छलै? ऑप्शन वैशाली, हाजीपुर, नालंदा, गुलजारबाग। तऽ अहाँ जनै छियै बौद्ध लोकनि के प्रथम महती सभा जे छलै ओ वैशाली में भेल छलै। कतऽ? वैशाली में। अगला, महात्मा बुद्ध वैशाली से कुशीनगर जाइत काल अपन महिमा से कोन नदी के प्रकट केने छलखिन? तऽ सबगोटा जनै छियै बाया नदी के। कोन नदी के? बाया नदी के प्रकट केने छथिन। जैन धर्मक अंतिम तीर्थकर के छला? जनै छियै महावीर स्वामी। के छथिन? महावीर स्वामी। यानी जैन धर्म के अंतिम तीर्थकर के छलखिन? महावीर स्वामी। व्याकरण चंद्रोदय नामक बालोपयोगी पोथी के रचनाकार के छथिन? एक बेर जल्दी से बताओ। व्याकरण, एक बेर जल्दी से बताओ, व्याकरण चंद्रोदय नामक बालोपयोगी पोथी के रचनाकार के छथिन? रामलोचन शरण। रामलोचन शरण। बताओ एते में अहाँ सब गोटा के कते सही भेल? हाँ, डाल दै छी। काल्हि खुना निबंध और संक्षेपण पर बात करब, ठीक है ना? काल्हि के क्लास जे होते ओहि पर हम निबंध और संक्षेपण पर बात करबे, ठीक है ना? अहाँ चिंता नहीं करू, काल्हि के क्लास में अपना सब गोटा निबंध और संक्षेपण पर बात करबे, ठीक है? याद रखब। 30 गो में क्या गो सही भेलै? 26 गो। सुमित सर, मैथिली में कतेक नंबर हाईएस्ट लऽ सकै छी? अहाँ 100 में 100 आनि सकै छी। मैथिली में अहाँ 100 में 100 आनि सकै छी। बहुत बच्चा पिछलो बेर 99 लोने छलै, ठीक है? 99 नंबर बहुत बच्चा पिछलो बेर मैथिली में लोने छलै और अहूँ सब 100 में 100 आनि सकै छी, बशर्ते कनि मेहनत करियौ, बशर्ते मेहनत करियौ। अहाँ सब मेहनत कम करबै तऽ नंबर कम हैत, मेहनत ज्यादा करबै तऽ नंबर बढ़िया हैत, ठीक है ना? 100 में 100 नंबर अहाँ आनि सकै छी, ओहिमे कोनो दिक्कत नहि, ठीक है ना? पिछलो बेर बहुत सारा बच्चा, पिछलो बेर बहुत सारा बच्चा जे छै 99 नंबर लोने छलखिन मैथिली में। एक बच्चा के सर ज्यादातर बच्चे आपके ऑफलाइन के हैं, इसलिए आप ज्यादातर क्लास मैथिली का ही लीजिए, आप अदर सब्जेक्ट का कम लीजिए। नहीं बच्चा, हमरा तो सब सब्जेक्ट पढ़बऽ पड़ै छै ना, कियाकि ऑफलाइन बच्चा पर सेहो अधिक ध्यान दै पड़ै छै। चल अगला, आगे बढ़ा। अशोक स्तंभ कतऽ छै? जल्दी बताबऽ। लौरिया में। कतऽ छै? लौरिया में। अशोक स्तंभ लौरिया में। गंगा से हिमालय धरि वन पर्यंत चक्राई कतेक अछि? यानी गंगा से लऽ के हिमालय, गंगा कतऽ छै? मिथिला के दक्षिण में, और हिमालय कतऽ छै? मिथिला के उत्तर में छै। तऽ एकर चक्राई, चक्राई मतलब दोनों के जे लंबाई छै ओ कते छै? ऑप्शन 40 कोस, 50 कोस, 64 कोस। अहाँ जनित होबे कि मिथिला से अथी गंगा से हिमालय के जे चक्राई छै ओ 64 कोस छै। कते है? 64 कोस। अगला, मिथिला के पूरब में कोन राज्य छै? जल्दी बताओ, अभी बतेलो हन। मिथिला के पूरब में कोन राज्य? ऑप्शन लिच्छवी, वैशाली, विदेह, अंग। तऽ जनै छै मिथिला के पूरब में विदेह और पश्चिम में लिच्छवी, याद रखबे। मिथिला के पूरब में विदेह और पश्चिम में लिच्छवी छै, तऽ याद रखब मिथिला के पूरब में कोन राज्य? तऽ विदेह। अते आबि गेल मिथिला के पश्चिम में कोन राज्य? तऽ लिच्छवी। मिथिला के पश्चिम में कोन राज्य? तऽ लिच्छवी। अनेकता में एकता कोन देश में छै? अनेकता में एकता अपना भारत में छै, नहीं अपना भारत में छै। अगला, भारत कहिया आजाद भेल, स्वतंत्र कहिया भेल? 1947 में। भारत कहिया स्वतंत्र भेल? 1947 में। सरकार बुझैत जे हिंदी मैथिली भाषा डैश मात्रक अंतर अछि, यानी एहि खाली स्थान में की होते? सिद्धांत, वर्तनी, इटालियन, कन्नड़। याद रखब वर्तनी होते। कथी होते? वर्तनी होते। जर्मनीक मातृभाषा, जर्मनीक मातृभाषा आ राष्ट्रभाषा की छै? जर्मनी के मातृभाषा राष्ट्रभाषा जर्मन छै। कथी छै? जर्मन। याद रखबै, त्रिभाषाक सिद्धांत लेल बनाओल गेल समितिक अध्यक्ष के छलाह? ऑप्शन अछि डॉक्टर जाकिर हुसैन, डॉक्टर राधाकृष्णन, सरदार पटेल, बाल गंगाधर तिलक। तो याद रखब, त्रिभाषा सिद्धांत लेल बनाओल गेल जे समिति के अध्यक्ष छलाह ओ छलखिन डॉक्टर जाकिर हुसैन। के छलखिन? डॉक्टर जाकिर हुसैन। अगला, इंग्लैंड मातृभाषा राष्ट्रभाषा थी कथी? इंग्लैंड के मातृभाषा और राष्ट्रभाषा कथी छै? अंग्रेजी। कथी छै? अंग्रेजी। अब बताओ 40 गो में क्या गो सही भेल? एक बेर जल्दी बताओ अहाँ सब गोटा के, अहाँ सब गोटा कि 40 गो में क्या गो सही भेल? जल्दी। हा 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 भैया जल्दी। सर आज कुल कितना ऑब्जेक्टिव है? करीब 200 के आसपास, करीब 200 के आसपास है बच्चा। 40 भैया आराम से, आराम से। अच्छा कोई बात नहीं, कोई बात नहीं। सर आज कुल कितना ऑब्जेक्टिव? आगे बढ़े। Sir this is the number 1 in the 1 1 1 1 1 की छे हो भैया? सर अहाँ कहियो आइ एक दिन वीवीआई दीर्घ उत्तरीय क्वेश्चन आंसर बता दियो। एकदम बता देब। काल्हि के क्लास में ना अपना सब गोटा संक्षेपण और कथी देखबे? निबंध देखबे। और अगला क्लास में अपना सब गोटा की देखबे? पद्य भाग के ऑब्जेक्टिव, फिर लघुत्तरीय, फिर दीर्घोत्तरीय और फिर व्याकरण। ठीक है ना? ये अपन क्लास के आके रूटीन समझ लिया मैथिली के अभी। ठीक है ना? कथी कथी देखबे एक बार फिर बताओ। कथी कथी देखबे अपना सब गोटा? काल्हि देखबे अपना सब गोटा संक्षेपण और निबंध। अगला क्लास में की देखबे अपना सब गोटा? पद्य भाग के ऑब्जेक्टिव। ठीक है, अगला क्लास में की देखबे? लघुत्तरीय प्रश्न वीवीआई। और ओहि के अगला क्लास में अपना सब गोटा की देखबे? दीर्घ उत्तरीय प्रश्न। ठीक है ना? ई अपना सब गोटा के जे छै ओ अहाँ के एकटा रूटीन भ गेलै। ठीक है, तो चलू आगे बढ़ै छी अपना सब। बताओ फ्रांस देश के मातृभाषा और राष्ट्रभाषा की छै? अब ये बतेलहुँ फ्रेंच। कथी छै? फ्रेंच। फ्रांस देश के मातृभाषा आ राष्ट्रभाषा की छै? फ्रेंच छै। एक बेर बताओ महात्मा गांधी के मातृभाषा की छलनि? हिंदी, मैथिली, गुजराती, उर्दू। एक बेर बताओ तो महात्मा गांधी के मातृभाषा की छलनि? हिंदी, मैथिली, गुजराती, उर्दू। जनै छै अपना सब गोटा गुजराती छलखिन। महात्मा गांधी के मातृभाषा गुजराती। अच्छा, राष्ट्रभाषा वो मातृभाषा निबंध किनकर लिखल अछि? ऑप्शन भोला लाल दास, उमेश मिश्र, सोहन भारद्वाज, सुधीर कुमार झा। जल्दी बतायब राष्ट्रभाषा ओ मातृभाषा निबंध किनकर लिखल छै? भोला लाल दास के। किनकर छै? भोला लाल दास के। याद रखब। भोला लाल दास वृत्ति की छलखिन? भोला लाल दास के वृत्ति, वृत्ति मतलब काम की करे छलखिन? जल्दी बतायब। ऑप्शन डॉक्टरी, वकालती, बैंक प्रबंधन प्रबंधक और अगला ऑप्शन है शिक्षक। तो सब गोटा जनै छियै भोला लाल दास जे छलखिन ओ वकालती करै छलखिन। कथी? वकालती करै छलखिन। आगे बढ़ू। अगला, भोला लाल दास के पिता के नाम की छलै? सब गोटा जनै छियै चुआ लाल। की नाम छलै? चुआ लाल। याद रखब सब गोटा। गद्य पुष्पांजलि संपादक अछि। जल्दी बतायब। गद्य पुष्पांजलि संपादित अछि किनकर? भोला लाल दास के, लाल दासक, रघुवर दासक, उक्त किनको नहीं। याद रखे के छै भोला लाल दास के। किनकर? भोला लाल दास के। आगे बढ़ी। मिथिलाक मुख्य भाषा की छै? मिथिला के मुख्य भाषा बताओ अहाँ सब गोटा, एक बेर जल्दी बताओ मिथिला के मुख्य भाषा की छै? मिथिला के मुख्य भाषा कथी छै? हिंदी, मगही, मैथिली, बंगला। जल्दी बताओ। मैथिली नहीं, मैथिली बहुत प्यारा भाषा, बहुत मीठी भाषा छै। अगला, डॉक्टर जयकांत मिश्र शोध प्रबंधक आधार पर प्रकाशित पुस्तक अछि। जल्दी बताओ। हिस्ट्री ऑफ मैथिली लिटरेचर, बृहद मैथिली शब्दकोश, कीर्तनिया नाटक, विद्यापति गरोच विजय। जल्दी बताओ। डॉक्टर जयकांत मिश्रक शोध प्रबंधक आधार पर प्रकाशित पुस्तक अछि कथी? A history of Maithili literature, बृहद मैथिली शब्दकोश, कीर्तनिया नाटक, विद्यापति गरोच विजय। तो सब गोटा जनै छै a history of Maithili literature. कथी छै? A history of Maithili literature. अगला बढ़ी। जवाहरलाल नेहरू कांग्रेसक अध्यक्ष रहला। एक बेर जल्दी बताओ जवाहरलाल नेहरू कांग्रेस के अध्यक्ष कहिया छलखिन? 1936, 1937, 1939। सब गोटा जाने छे ए और बी, यानी 1936 में भी छलखिन और 1937 में भी छलखिन, यानी ए और बी दोनों ऑप्शन अहाँ के सही भ गेलै। साहित्य अकेडमी मैथिलीक सर्वप्रथम सदस्य निर्वाचन भेल रहे। जल्दी बताओ साहित्य अकेडमी मैथिलीक सर्वप्रथम सदस्य निर्वाचन कहिया भेल रहे? 1963 में। कहिया? 1963 में। याद रखब। जवाहिर लाल वस्तुतः हीरा छला। अच्छा, 51 पर अपना सब गोटा आबि गेलियै ने? तऽ बताउ, अहाँके 50 गो में कए गो सही भेल? 50 गो में अहाँ सब गोटा के कए गो सही भेल? Sir, today admit card to be released. बहुत बढ़िया ना, तऽ अहाँ सब रिसीव कऽ लेब। देखियौ, अहाँ इंटरनेट से एडमिट कार्ड प्राप्त नहि कऽ सकै छी, बुझि गेलियै ना? अहाँके एडमिट कार्ड स्कूल से ही भेटत। अहाँ सब परेशान नहि हो, अहाँ सब स्कूल में जायब और एडमिट कार्ड प्राप्त कऽ लेब, ठीक है ना? 50, 50 की छै बच्चा? 50 की? जवाहरलाल नेहरू कांग्रेसक अध्यक्ष रहला। नहि नहि, ई नहि छै। साहित्य एकेडमी कथी छै? साहित्य एकेडमी जे छै, 50 के सी सही है। चला, साहित्य एकेडमी मैथिली के सर्वप्रथम सदस्य कहिया निर्वाचन भेलै? 1963 में, याद रखिएगा, सही है वो। अगला 51 में आइए। जवाहिर लाल वस्तुतः हीरा छला, ई किनका लेल उक्ति छै? तऽ ई छथिन जयकांत मिश्र के लेल। किनका लेल छै? जयकांत मिश्र के लेल। जयकांत मिश्र के जन्म भेलिन कहिया भेलै? जल्दी बताउ। जयकांत मिश्र के जे जन्म छै, ओ कहिया भेलै? जयकांत मिश्र के जन्म कहिया भेलै? सबगोटा जनै छै, 1922 में। कहिया भेल छलै? 1922 में, याद रखे के छै सबगोटा के। अगला, मैथिली एकटा ग्रंथस्थ भाषा थी कहलिन, के कहलखिन? ऑप्शन छै आर आर दिवाकर, श्री नागेंद्र, सुनीति कुमार चटर्जी और राजकुमार वर्मा। तऽ याद रखे छै, आर आर दिवाकर जे छथिन, ओ कहने छलखिन मैथिली एकटा ग्रंथस्थ भाषा ठीक। अगला, प्रयागराज अखिल भारतीय मैथिली साहित्य समिति द्वारा 10टा दुर्लभ प्राचीन मैथिली पोथी प्रकाशित कयल गेल अछि कहिया? 1961, 1962, 1963, 1964। जल्दी बताओ, जल्दी बताओ। प्रयागराज अखिल भारतीय मैथिली साहित्य समिति द्वारा 10टा दुर्लभ प्राचीन मैथिली पोथी प्रकाशित कयल गेल। ऑप्शन 1961, 1962, 1963, 1964। जल्दी से एक बेर बताओ तो अहाँ सब गोटा। याद रखबै अहाँ सब गोटा, 1961 में। कहिया? 1961 में। अगला, अखिल भारतीय मैथिली साहित्य समिति कतऽ छै? अखिल भारतीय मैथिली साहित्य समिति कतऽ छै? ऑप्शन इलाहाबाद, बनारस, दरभंगा, मधुबनी। सबगोटा जनै छै, इलाहाबाद में छै। कतऽ छै? इलाहाबाद में। राष्ट्रभाषा ओ मातृभाषा कोन साहित्यक विधक विधाक अंतर्गत अबै छै? तऽ राष्ट्रभाषा ओ मातृभाषा कथी छै? रिपोर्टाज छै, निबंध, एकांकी, कथा। सबगोटा जनै छै, निबंध छै। कथी छै? निबंध। अगला, त्रिभाषा सिद्धांतक अंतर्गत अबै छै। एक बेर जल्दी बताओ, त्रिभाषा सिद्धांतक अंतर्गत कथी अबै छै? ऑप्शन मातृभाषा, राष्ट्रभाषा, विश्वक भाषा, उक्त तीनू भाषा। सबगोटा जनै छै, उक्त तीनू भाषा अबै छै। उक्त तीनू भाषा अबै छै। अगला, भोला लाल दास के जन्म कोन गांव में भेल छलै? ऑप्शन अछि कसरौर, नेहरा, नेरहा, मझौलिया, औसी। बताओ जल्दी। तऽ सबगोटा जनै छै, भोला लाल दास के जन्म जे छै, ओ कसरौर में भेल छलै। कतऽ? कसरौर में भेल छलै। भोला लाल दास कोन संस्था द्वारा मिथिला सरोज के उपाधि भेटलै? जल्दी बताओ, भोला लाल दास के कोन संस्था के द्वारा मिथिला सरोज के उपाधि भेटलै? ऑप्शन छै चेतना समिति, पटनाक चित्रगुप्त सभा, अरिपन, संकल्प लोक। सब गोटा जनै छै, घर घर के बच्चा बच्चा जनै छै, पटनाक चित्रगुप्त सभा से भेटलै। अगला, जयकांत मिश्र जवाहरलाल नेहरू के पहली बेर कतऽ देखलखिन? पटना में, दिल्ली में, लखनऊ में, इलाहाबाद में। जल्दी बताओ। ई ऑप्शन के जवाब अहाँ सब गोटा देबै। संक्षेपण निबंध पत्र 25 में ला सकै अधिक कहै छै, ला सकै छै कि हमसब एकदम ला सकै छै। अरे, 100 में 100 मैथिली में आनि सकै छी अहाँ सब गोटा। 60 के डी, इलाहाबाद। बहुत सुंदर, अति सुंदर। अब बताया जाए मेरे बच्चे, 60 में कितना सही हुआ आप सबका? अहाँ सब गोटा 60 गो में कै गो सही केलहुं? बताओ, जल्दी से बताओ। तो सर, हम मिथिला में मैथिली में कुछ भी नहीं जानते हैं। ठीक है, जान लिया ना? जान लिया, जान लिया। मौका है अभी, मौका है, छक्का मारू। 60, 59, 54, ठीक है, 58 जितेंद्र के, राकेश के 60 में 60, बहुत सुंदर। दीपा, सिद्धि के 58। सर, आप सब दिन लाइव आइएगा। हम तो सब दिन लाइव अबै छी, अहीं सब नहि रहै छी। हम तऽ सब दिन लाइव अबै छी, अहीं सब गोल रहै छी। चलो, आगे बढ़ल जाए, आगे बढ़ल जाए। चलिए, the case of Maithili before the Sahitya Akademi नामक प्रतिवेदन के तैयार के लिए? जल्दी बताओ। अमरेश पाठक, इंद्रकांत झा, वीणा कर्ण, जयकांत मिश्र। ऑप्शन अछि। The case of Maithili before the Sahitya academic नामक प्रतिवेदन के तैयार केलनि? ऑप्शन छै अमरेश पाठक, इंद्रकांत झा, बीना कर्ण, जयकांत। सब गोटा जानै छियै, जयकांत मिश्र। के छथिन? जयकांत मिश्र। अगला सवाल, उमाशंकर जोशी कोन भाषा के कवि छलै? उमाशंकर जोशी कोन भाषा के कवि छलै? एक बेर बतायब। भोजपुरी, मैथिली, मगही, गुजराती। एक बेर बताओ तो सबगोटा। उमाशंकर जोशी कोन भाषा के कवि छला? भोजपुरी, मैथिली, मगही, गुजराती। ऑप्शन जनै छियै, गुजराती। कतऽ? गुजराती। याद रखबै, उमाशंकर जोशी गुजराती भाषा के कवि छलखिन। अगला, जयकांत पिता छलथिन, यानी जयकांत मिश्र के पिता के छलखिन? कांचीनाथ झा किरण, भुवनेश्वर सिंह भुवन, काशीकांत मिश्र मधु, महामहिम, महामहिम Umesh Mishra. Option number D, option number D एकर आंसर हो जात। ठीक है, अगला, जवाहर जेहन देखलहुं जेहन पौलहुं कोन पत्रिका से लेल गेल अछि? जल्दी बताओ। जवाहर जेहन देखलहुं जेहन पौलहुं कोन पत्रिका से लेल गेल छै? बच्चा बच्चा जनै छै, भाखा पत्रिका से लेल गेल छै। बच्चा बच्चा जनै छै, भाखा पत्रिका से लेल गेल छै। जनै छियै अहाँ सब गोटा? सर, कब आते हैं लाइव, बता दीजिए ना प्लीज। 6:30 बजे के बाद हम अहाँ सब गोटा के बीच लाइव रहे छी बुआ। ठीक है, समझ गेलिए? अगला, अगला देखियो, जयकांत मिश्र के कोन शोध प्रबंध पर पीएचडी के उपाधि भेटल छै? बच्चा बच्चा तऽ जनै छै एकरा बारे में। A history of Maithili literature. जनै छियै ना? A history of Maithili literature पर हिनका हिनका जे छै कथी भेटल छै? साहित्य एकेडमिक पुरस्कार भेटल छै, सॉरी सॉरी, पीएचडी के उपाधि भेटल छै। नहीं हो अतः, हाँ हाँ, सही है, पीएचडी के उपाधि भेटल छै हमरा साहित्य। आगे देखत, ईश्वरी प्रसाद कोन विषय के विद्वान छला? जल्दी बताओ। ईश्वरी प्रसाद कोन विषय के विद्वान छला? इतिहास के। कोन के? इतिहास। याद रखबे, ईश्वरी प्रसाद कोन विषय के विद्वान? इतिहास के। अगला, अगला, कीर्तनिया नाटक किनकर कृति अछि? कीर्तनिया नाटक जनित, बताओ जल्दी। डॉक्टर राधा कृष्ण, कृष्णा कृष्णा कृपलानी, हरिमोहन झा, जयकांत मिश्र। बच्चा बच्चा जनै छै, जयकांत मिश्र के। किनकर? जयकांत मिश्र के। अगला क्वेश्चन, डॉक्टर जयकांत मिश्र साहित्य अकादमी कोन सभा के सदस्य निर्वाचित भेला? साधारण सभा के। कोन सभा के? साधारण सभा के सदस्य निर्वाचित भेला। अगला, डॉक्टर जयकांत मिश्र के जन्म कतऽ भेलिन? सब बताओ जल्दी से। डॉक्टर जयकांत मिश्र के जन्म कतऽ भेल छलै? एक बेर बताओ तो। सर, हम आपसे पढ़ के मैथिली में अब तेज हो चुके हैं। सर, हम आपसे पढ़ के मैथिली में अब तेज हो चुके सर। बहुत बहुत धन्यवाद। हाँ, तेज भऽ गेलहुँ तऽ और ई बहुत खुशी के बात छै। अनहिते पढ़ू, अनहिते पढ़ू, अनहिते पढ़ू। पढ़बै तबे तऽ पढ़बै। बताओ, जयकांत मिश्र के जन्म कतऽ भेल छलै? ऑप्शन गजहरा, कसरौर, रहिका, सीमा। जल्दी बताओ, बता देल जाय। गजहरा। कतऽ? गजहरा, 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 गजहरा। ठीक है, याद रखब। A history of Maithili literature के लेखक? बच्चा बच्चा के जवान पे छै नाम, जयकांत मिश्र। के छथिन? जयकांत मिश्र। याद रखबे। अब बताओ, 70 गो में क्या गो सही केलहुं? एक बेर बतायल जाय अहाँ सब गोटा, 70 गो में क्या गो सही के लिए? ये छात्र, जल्दी बताओ, 70 गो में क्या गो सही? 68, 79। अरे, 79 को कैसे कर लिया रे? अरे गुंडा, 79 को कैसे सही कर लिया? रवीन गुप्ता, की भेलै यौ सर? बताओ जल्दी। 67। और सर, हम ई हम अहाँ के क्लास में जुड़ल हैं, प्लीज सर, आप क्या करें? अहाँ पूरा चैप्टर के क्वेश्चन आंसर के पीडीएफ कहाँ मिलेगा? नोट्स नहीं तो पूरा चैप्टर के पीडीएफ नोट्स भेज दिया। देखियो, अहाँ सब गोटा के पहले केने रहूं कि जकरा सब गोटा के नोट्स चाही, ओ अहाँ सब गोटा या तो टेलीग्राम ज्वाइन कर लिया, नहीं तो व्हाट्सएप चैनल ज्वाइन कर लिया और नहीं तैयो नहीं तो हमरा एहि नंबर पर अहाँ की करू? अपन नाम लिख कऽ मैसेज करू। नाम लिख कऽ कथी करबै? मैसेज। और मैसेज करबै तऽ अहाँके हम अपन ऑफलाइन वाला ग्रुप में जोड़ि देब। ऑफलाइन वाला ग्रुप में जोड़ि देब, व्हाट्सएप ग्रुप में जोड़ि देब, तऽ ओहि जग जे अहाँके जे भी चैप्टर के या जे भी विषय के नोट्स होइ छै, अहाँके ओहि जग भेट जायत। ठीक है, अहाँ सब गोटा एहि पर मैसेज करू। ठीक है, जिनका चाही नोट्स। अगला देखियो, विद्यापति के गुरोच विजय किनकर कृति छै? डॉक्टर जयकांत मिश्र, अशोक, भोलालाल दास, महेंद्र मलंगिया। जल्दी बताओ, विद्यापति गरोछ विजय किनकर कृति छै? जल्दी बताब एक बेर सब गोटा। विद्यापति गुरोच विजय किनकर कृति छै? जयकांत मिश्र के। किनकर? जयकांत मिश्र। इतिहास प्रसिद्ध विद्वान छला, जल्दी बताओ। डॉक्टर महेश्वरी प्रसाद, ईश्वरी प्रसाद, वैरवी प्रसाद, रामेश्वरी प्रसाद। बतायल जाय, इतिहास प्रसिद्ध विद्वान के छलखिन? डॉक्टर ईश्वरी प्रसाद, अभी पढ़लिए हन। अगला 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 बौआ, अगला अगला अगला। फूल के कोन रोग भेलै हो भैया? सब जनै छी, कैंसर भऽ गेल छलै बेचारा के। कते नीक बालक छलै ना। फूल के कौन सा रोग? कैंसर। ठीक है, चलो आगे बढ़ल जाए। फूल के कोन रोग? कैंसर भऽ गेल छलै। अगला, फूल अपन माय के कतऽ लऽ जाय चाहै छलै? मधुबनी। कतऽ? मधुबनी लऽ जाय चाहै छलै। अगला, लिली रे के पोथी पर साहित्य अकेडमी के पुरस्कार भेटलिन। कौन सा पोथी पर? मरीचिका पर। कथी पर? मरीचिका पर साहित्य अकेडमी के पुरस्कार भेटल छै। मरीचिका कोन विधा के नहीं, कोन विधाक पोथी अछि? जल्दी बतायब, मरीचिका कोन विधाक पोथी अछि? उपन्यास। कथी छै ई? उपन्यास छै। मरीचिका की छै? उपन्यास छै। अगला, फूल ओकालती पास कैलाक बाद माय के प्रति मास कै टक नहीं टका पठबऽ लगलखिन। कै टका पठबऽ लगले? पहिने तऽ 5 टका, बाद में 10 टका। पहिने 5, बाद में 10, याद रखबे। चंद्रमुखी कथा के रचयिता के छथिन? चंद्रमुखी कथा के रचयिता लिली रे, भोलालाल दास, जयकांत मिश्र, अशोक झा। सब गोटा जाने छियै लिली रे के छथिन? लिली रे। अगला, लिली रे के जन्म कतऽ भेलै? जल्दी बताओ, लिली रे के जन्म कतऽ भेलै? सौराठ, दरभंगा, कसरौर, रामनगर, पूर्णिया में छै। याद रखब, पूर्णिया। ठीक है ना? और आगे आबि जाओ। अगला, रंगीन पर्दा किनकर कृति अछि? ई तऽ सब जनै छै, लिली रे के। किनकर छै? लिली रे के। अब अहाँ सच सच बताओ, कै गो सही भेल अहाँके? सच सच बताओ। सर कल से की पढ़ेबै? काल्हि पढ़ेबै संक्षेपण, और संक्षेपण और ओहि के साथ साथ पढ़ायब अहाँके निबंध। ठीक है, तो एक बेर बताओ अहाँ सब गोटा के, 80 गो में क्या गो सही भेल? बतायल जाए, 80 में क्या गो? बताइए बताइए बताइए। प्यारे ओ प्यारे, एक बार बताओ, कितना सही करके आए हो? बताया जाए, कितना सही हुआ आपका? बताइए। सर एग्जाम में क्वेश्चन पेपर आएगा? नहीं, ये क्वेश्चन पेपर नहीं आएगा एग्जाम। एग्जाम में आंसर पेपर आएगा। एग्जाम में क्वेश्चन पेपर नहीं आएगा, एग्जाम में आंसर पेपर आएगा। ठीक है। सर मेरे ऑफलाइन कोचिंग में मैथिली टीचर नहीं है, लेकिन मैं आपसे पढ़ के मैं अपने ऑफलाइन कोचिंग में मैथिली टेस्ट में 90% आया लाया हूँ। Thank you sir, बहुत बहुत thank you, बहुत बहुत thank you अहाँके कि अहाँ पढ़लहुँ। अहाँ पढ़बै तखनते तऽ बढ़बै। अगला अगला अगला, 78 गो। चलो आगे बढ़ल जाए, आगे बढ़ल जाए। चलो आगे आगे आगे। चंद्रमुखी दाई के पुत्र अछि। चंद्रमुखी दाई के पुत्र के नाम बताओ। राम देव फूल गुलाब, फूल हमर फूल सबसे नीक फूल। नहीं, चंद्रमुखी दाई के पुत्र के नाम फूल। अगला, राजमोहन झा के आइ काल्हि परसू प्रकाशित भेल रहे। जल्दी बताओ, राजमोहन झा के आइ काल्हि परसू कहिया प्रकाशित भेलै? एक बेर सब गोटा जल्दी से बताओ, बताओ तो। ऑप्शन 1984, 1972, 1993, 2009। बतायल जाए, 1993 के लॉक कऽ दियौ, 1993। अगला, धात्री के मतलब की होइ छै? धात्री के मतलब की होइ छै? जल्दी बताओ, बता, धात्री के मतलब की होइ छै? धात्री जानै छक? ऑप्शन अधिकार, परिवेश, आंवला, आगे। अरे गांव घर में तो धात्री आंवले के न कहै छियै। आंवला, आंवला। गलती नामा के लेखक के छै? हरिमोहन झा, जयकांत मिश्र, रत्नेश्वर मिश्र, राजमोहन झा। जल्दी बताओ, गलती नामा के लेखक के छथिन? हरिमोहन झा, जयकांत मिश्र, रत्नेश्वर मिश्र, राजमोहन झा। एक बेर बतायल जाए बच्चा, जल्दी बतायल जाए, के छथिन? रत्नेश्वर मिश्र। के छथिन? रत्नेश्वर मिश्र, याद रखो। अगला, राजमोहन झा के विदेही पुरुष, एक मिनट एक मिनट, गलती लगा दिली ऑप्शन। गलती छै की? अरे चेक कऽ लेब कनि, अगला चेक कऽ लेब, ठीक है ना? अगला चेक कऽ लेब। हमरा हिसाब से राजमोहन झा होबाक चाही। की होबाक चाही? राजमोहन झा। अगला कनि चेक कऽ लेब। अगला, राजमोहन झा के विदेही पुरस्कार कहिया भेटलै? 1986, 85, 96, 1990। राजमोहन झा के विदेही पुरस्कार कहिया भेटल छै? जल्दी बतायब। 1986 में, याद रखो। कहिया? 1986 में। अगला, दिनेश्वर लाल आनंद के जन्म भेलिन 1932, 1936, 1938, 1940। एक बेर जल्दी बताओ। हाँ, चेक कर लेब। 84 के आंसर चेक कर लेब, 84 चेक कर लेब, ठीक है ना? वो कनि कन्फ्यूज छी हमहूँ, चेक कर लेब ओकरा। दिनेश्वर लाल आनंद के जन्म कहिया भेलै? एक बेर बताओ जल्दी से, कहिया भेलै? ऑप्शन 1932, 1936, 1938, 1940। जल्दी बताओ। हमरा हिसाब से 1936 में सही जवाब छै, 1936। अगला, प्रदूषित वायु से सांस लेवा से की होइ छै? प्रदूषित वायु में अगर अहाँ सांस लै छी, प्रदूषित वायु में अगर अहाँ सांस लै छी तऽ की होतै? बताउ तऽ। दम फूलऽ लगतै। कथी हुए लगतै? दम फूलऽ लगतै। अगला, मरीचिका, मरीचिका, मरीचिका पर कोन पुरस्कार लेखिका के भेटलै? साहित्य एकेडमी के। कौन सा? साहित्य एकेडमी के। अगला, आरंभ पत्रिका संपादक के छथिन? एक बेर बताओ। ऑप्शन मोहन भारद्वाज, राजमोहन झा, रामनंद झा, शरदिंदु चौधरी। तब आरंभ पत्रिका के लेखक छथिन राजमोहन झा। के छथिन? राजमोहन झा। ममता दालि में की डुबाबै छलै? रोटी। की डुबाबै छलै? रोटी। तऽ एक बेर बतायल जाय अहाँ सब गोटा के, 90 गो में कै गो सही भेल? 90 गो में अहाँ सब गोटा के कै गो सही भेलै? एक बेर बताउ तऽ सब गोटा, 90 में कै गो सही भेलै? 88, 88, 85। अच्छा बुआ, 88। राकेश सर, आप तो ये 2024 का क्वेश्चन बैंक वाला करवा रहे हैं, ये सेम क्वेश्चन हम सॉल्व किए हुए हैं। सर, आप तो ये 2024 का क्वेश्चन बैंक वाला है, क्वेश्चन बैंक से, क्वेश्चन बैंक से कुछ एक्स्ट्रा छै, सब कुछ मिला के दै पड़ै छै ना, सब कुछ मिला के ना दे पुआ। क्वेश्चन बैंक में तो पूछल क्वेश्चन देखबै ना, क्वेश्चन रिपीट होइ छै। बिहार बोर्ड में पूछल क्वेश्चन पूछल जाइ छै बिहार बोर्ड में, ठीक है ना? हाँ, एहिमे अहाँके ईयर नहि लिखल छै कि कोन प्रश्न कोन साल पूछल गेल छै, लेकिन अहाँके लगभग क्वेश्चन अहाँके क्वेश्चन बैंक से छै और कुछ साइड से सेहो छै, ठीक है ना? आगे बढ़ल जाय, आबि जाओ। कथा में ममता छौड़ा ककरा कहने छथिन? रमुआ के। ककरा? रमुआ के। ककरा? रमुआ के। ममता आ हुनक पतिदेव कतऽ कार्य करै छलखिन? कॉलेज में। कतऽ? कॉलेज में। याद रखब, रमुआ के छै? नौकर, चालक, नौआ, मोची। नमुआ के, रमुआ के छै? नौकर छै। के छै? नौकर। अगला, ममताक पतिदेव करै छलाह? पति के, पिता के सेवा, माताक सेवा, पत्नीक परिचर्या, क्लास लेल नोट तैयार। सब गोटा जनै छियै, क्लास लेल नोट तैयार, क्लास लेल नोट तैयार। राजमोहन झा के पिता के नाम की छलै? जल्दी बताओ, राजमोहन झा के पिता के नाम की छलै? कुमार गंगानंद सिंह, साकेतानंद, हरिमोहन झा, कांचीनाथ झा किरण। ऑप्शन नंबर सी के लॉक कऽ दियौ, हरिमोहन झा। अगला, राजमोहन झा के पहले पहिल कथा संग्रह के नाम की छै? ऑप्शन एक आदि एक अंत, परामर्श, झूठ साँच, एकटा तेसर। बच्चा बच्चा जनै छै, राजमोहन झा के पहिल कथा संग्रह एक आदि एक अंत छलै। अगला, झूठ साँच केकर कथा संग्रह छै? बच्चा बच्चा जनै छै, राजमोहन झा के छै। ककर? राजमोहन झा के। एकटा तेसर कथा संग्रह कथाकार के छथिन? राजमोहन झा छथिन, राजमोहन झा छथिन, याद रखबे। आइ काल्हि परसू कोन विधा के पोथी छै? जल्दी बताओ, आइ काल्हि परसू कोन विधा के पोथी छै? एक बेर बतायल जाय। ऑप्शन कविता, निबंध, समीक्षा, कथा। याद रखबे प्यारे बच्चे, की ना की छै? जल्दी बताओ एक बेर, ई कथी होती एकर आंसर? एक बेर जल्दी बतायल जाय। ई छै कथा। आइ काल्हि परसू कथी छै? कथा। अभी तऽ देखलियै ने, अतो देखियौ ऑप्शन में छै, अतो देखियौ, कहाँ गेलै? कथा संग्रह एक आदि एक अंत। सॉरी सॉरी सॉरी, आइ काल्हि परसू छलै ने? आइ काल्हि परसू तऽ पहिले बाहर छलै भाई, एहि जगह नहि छै ने, पीछे छलै। राजमोहन झा के साहित्य अकादमी पुरस्कार कोन पोथी पर? आइए काल्हि परसू पर। कल पर? आइ काल्हि परसू, आइ काल्हि परसू पर। अब बताओ 100 तो पूरी गेल। अब अहाँ सब गोटा बताओ 100 में क्या गो सही के लिए, एक बेर जल्दी बताओ, एक बेर सब गोटा जल्दी बताओ 100 में क्या गो सही भेल। 100 पूरा दिलिए अपना सब गोटा, बहुत कम समय में अपना सब गोटा 100 क्वेश्चन देख लेलिए। 45 मिनट में 100 क्वेश्चन देखलिए, बताओ कितने गर्व के बात छै ना। और अहाँ सब अगर बढ़िया से याद कर लेबै, हमरा लगैया तो 10 मिनट में अहाँ 50 गो ऑब्जेक्टिव बना के चलि लेबै। 10 मिनट में अहाँ 50 गो ऑब्जेक्टिव बना लेबै बुआ, हम यकीन मानू अगर ढंग से याद कर लै छियै तऽ 10 मिनट काफी छै ऑब्जेक्टिव बनबै में। मैथिली के ऑब्जेक्टिव बनबै में 10 मिनट काफी छै। अगर बढ़िया से अगर याद कर लै छियै, बढ़िया से खास के तौर पे अहाँ लेखक के बारे में पूरा बढ़िया से याद कर लिअ। देखियौ जते ऑब्जेक्टिव छै लेखक से ही संबंधित छै ज्यादातर, छै ना। लेखक के जन्म कतऽ भेलै, जन्म कहिया भेलै, मृत्यु कहिया भेलै, ओकर कविता कथा ई सबके बढ़िया से ध्यान से बढ़िया से याद कर लिअ, एको गो ऑब्जेक्टिव अहाँके नहि छूटत। ठीक है, चलू आगे बढ़ो। आगे ममता की करै छलै, जल्दी बताओ ममता की करै छलै। कॉपी जांच, भोजन बनाबै छलै, बच्चा देखै छलै, रोगी देखै छलै। कॉपी जांच करै छलै, कथी करै छलै, कॉपी जांच। ममता रमुआ के की आने कहलकै, सलाई पापड़ डोरा चाउर, पापड़ कहै छै आनै लए, कथी पापड़। लेखक क्लास लेल की तैयार करै छलै, नोट तैयार करै छलै, कथी तैयार करै छलै, नोट। लेखक क्लास लेल नोट तैयार। अगला देखियौ, ममता ड्राइंग रूम में की जांच जांचै छलै, ममता ड्राइंग रूम में की जांचै छलै, कॉपी किताब क और ख दुनू, एहिमे से कोनो नहि, कॉपी जांचै छलै, कथी कॉपी कॉपी। एकटा वृक्ष लगेला से कएटा कएकटा पुत्र होबाक पुण्य होइ छै, 10टा 9टा 8 गो 3टा, सबगोटा जानै छै 10 गो। एगो बेटा, एगो सॉरी एगो बेटा कहै छै, एगो पेड़ लगेला से 10 गो बेटा होय के पुण्य यानी आशीर्वाद मिलै छै, ना बुझियौ। नदी मातृक प्रदेश ककरा कहल जाइ छै, भागलपुर, मिथिलांचल, औरंगाबाद, भोजपुर। बताओ जल्दी से, एक बेर जल्दी से बतायल जाय प्रिय छात्र, एक बेर जल्दी से बतायल जाय। नदी मातृक प्रदेश ककरा कहल जाइ छै, भागलपुर, मिथिलांचल, औरंगाबाद, भोजपुर। बच्चा बच्चा जनै छै, मिथिलांचल के कहल जाइ छै, ककरा, मिथिलांचल के। दिया सलाई काटी कोन गाछ लकड़ी से बनै छै, दिया सलाई के काटी कोन गाछ के लकड़ी से बनै छै, ऑप्शन शीशम, सागवान, महोगनी, सिमर। बच्चा बच्चा जनै छै सिमर से बनै छै, कथी से, सिमर से। दिया सलाई के काटी सिमर से। आ लकड़ी से, कोन लकड़ी से पेंसिल बनायल जाइ छै, देवदारू, शीशम, सिमर, महोगनी। तो याद रखबै सबगोटा देवदारू से बनायल जाइ छै, कथी से, देवदारू से बनायल जाइ छै। अगला, मनुखक लेल सबसे उपयोगी गैस बताओ, नाइट्रोजन, ऑक्सीजन, कार्बन डाइऑक्साइड, उक्त गैस के मिश्रण। 104 के ऑप्शन। सर ममता नोट बनबै छलै, नहि बुआ ममता नोट नहि बनबै छलै, ममता कॉपी जांचै छलै, ममता कॉपी जांचै छलै, कतऽ गेलै, ममता कॉपी जांचै छलै, ऑप्शनो नहि है अहाँके नोट। ममता के जे पति छलखिन ना, लेखक जे छथिन, ओ अहाँके कथी करै छलै, नोट बनबै छलै, ओ तऽ कॉपी जांच करै छलै। मनुख लेल सबसे उपयोगी गैस कथी छै, ऑक्सीजन, कथी, ऑक्सीजन। यदि वायुमंडल में डैश नहीं रहत तो मनुष्य नहीं रहत, कोन गैस नहीं रहते तो मनुष्य नहीं रहते। खाली स्थान में भरू जल्दी से, खाली स्थान में एक बेर जल्दी से भरू, कोन एहन गैस छै अगर नहीं रहते तो मनुष्य नहीं रहते। Option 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 A nitrogen, carbon dioxide, oxygen, वाष्प। ऑक्सीजन, कथी, वा ऑक्सीजन नहीं रहते तो मनुष्य जिंदा नहीं रहते, कियाकि मनुष्य के सांस ले के लेल कथी चाहिए, ऑक्सीजन चाहिए, कथी चाहिए, ऑक्सीजन चाहिए। बताओ अहाँ सब गोटा के क्या गो सही भेल, अब क्या गो सही भेल। 110 गो अपना सब क्वेश्चन देखलिए, अब एक बेर बताया जाए 110 गो में अहाँ क्या गो सही के लिए, 110 गो में कैटा सही के लिए, 109 टा, 107 गो। झूठ नहीं बात, जितेंद्र तो 500 के लिए, वाह गजब, 105। जे झूठ बाजे, जे झूठ बाजे, समझ लियो अहाँ सब गोटा के क्रिया दऽ देब, झूठ बजबै तऽ झूठ नहीं, एकदम ईमानदारी, ईमानदारी, ईमानदारी से बाजू। सर क्वेश्चन बैंक कंप्लीट करके 450 नंबर ला सकते हैं, नहीं ला सकते हैं। क्वेश्चन बैंक कंप्लीट करा से 450 नंबर नहीं ला सकते हैं आप। पूरे बुक को बढ़िया से पढ़िए, पूरे बुक को बढ़िया से पढ़िए, पूरा क्वेश्चन आंसर बढ़िया से देखिए। क्वेश्चन बैंक से बहुत ये थोड़ी है कि सारा क्वेश्चन क्वेश्चन बैंक से ही आएगा, कुछ क्वेश्चन तो बाहर से भी आते हैं ना, जो कभी नहीं पूछा गया रहता है वो भी रहता है ना। उस क्वेश्चन को भी आप पढ़िए, देखिए, वो भी जरूरी है। सिर्फ क्वेश्चन बैंक से पढ़ करके आप पासिंग नंबर ला सकते हैं, बहुत कर सकते हैं तो आप फर्स्ट डिवीजन ला सकते हैं। लेकिन अगर बढ़िया से अगर चैप्टर को पढ़े रहिएगा, चैप्टर का नस नस जानते होंगे, हर एक चैप्टर के में चैप्टर के हर एक चैप्टर का पकड़ अगर आपको बढ़िया होगा, हर एक चैप्टर पे पकड़ आपका बढ़िया होगा, तब आप 450 प्लस क्या 500 में 500 ला सकते हैं। 500 में 500 ला सकते हैं बच्चों। कितना ला सकते हैं? 500 में 500 नंबर आप ला सकते हैं। कब? जब आपका चैप्टर पे पकड़ होगा। अगर पकड़ नहीं होगा तो फिर दिक्कत है। तो आप लोग बढ़िया से पढ़िए, क्वेश्चन बैंक देखिए, जरूरी है। प्रीवियस ईयर क्वेश्चन देखने से आपको ये अंदाजा लग जाएगा कि क्वेश्चन किस लेवल का पूछा जा रहा है, ठीक है ना, और उस लेवल से आप तैयारी करो। ये जरूरी नहीं है कि जो क्वेश्चन बैंक में है वही क्वेश्चन आएंगे, कुछ क्वेश्चन आते हैं, सारे क्वेश्चन नहीं आते हैं क्वेश्चन बैंक वाले, ध्यान रखिएगा। चलो आगे बढ़े, आगे बढ़े थे। चलिए, गाछ वृक्षक लेल सबसे उपयोगी गैस की है? जल्दी बताओ। सर्वाधिक उपयोगी गैस गाछ वृक्ष के लिए नाइट्रोजन, ऑक्सीजन, कार्बन डाइऑक्साइड, उक्त गैस के मिश्रण। देखियो, ऑक्सीजन तो मनुष्य के लेल छै, लेकिन गाछ वृक्ष के लेल कार्बन डाइऑक्साइड। कोन? कार्बन डाइऑक्साइड, याद रखबे। अगला, पानी पीबी छानि क बात बाजी जानि क। हम तो बड़ा नीक से अहाँ सब गोटा के बतेने रहूं, यानी कोनो बात बाजे से पहले सोच ली, जान ली, नहीं, और पानी पीबे से पहले ओकरा छानि ली। तब बहुत नीक से अहाँ जनै छियै कि बहुत नीक ना, एक तरह से गांव घर के कहावत छै, पानी नहीं, पानी पीबी छानि क आ बात बाजी जानि क। ई कतऽ से लेल गेल छै? को कहबी कतऽ से लेल गेल छै? पर्यावरण, समय साल, भरि छिपा भात, बाबा, आत्मीयता से। तो बच्चा बच्चा जनै छै पर्यावरण से। कतऽ से? पर्यावरण से। अगला, पर्यावरणक स्वच्छ रखबाक लेल सबसे उपयोगी की छै? पानी, अन्न, मनुख, गाछ वृक्ष। बच्चा बच्चा जनै छै गाछ वृक्ष। कथी? गाछ वृक्ष। हमरा लोकनि कोन गैस छोड़ै छै? अपना सब गोटे कोन सा गैस छोड़ै छै? नाइट्रोजन, ऑक्सीजन, कार्बन डाइऑक्साइड, एहिमे से कोनो नहि। बताओ जल्दी से। अपना सब गोटा जे छै कार्बन डाइऑक्साइड गैस छोड़ै छै। कोन सा गैस छोड़ै छै? कार्बन डाइऑक्साइड गैस छोड़ै छै, ठीक ना। अगला, दिनेश्वर लाल आनंद ल जन्म कतऽ भेलै? यानी दिनेश्वर लाल आनंद के जन्म कतऽ भेल छै? महिला, दरभंगा, सहरसा में छै। महिला, सहरसा, दरभंगा, कसरौर, कसरौर और नेरहा। जनैत होबै दिनेश्वर लाल आनंद के जे जन्म छै ओ महिला सहरसा जिला में भेल छै, ठीक है, याद रखब सब गोटा। सर थोड़ा स्लो करिए। अच्छा स्लो चले, नहीं नहीं कोनो ट्रिक नहीं, पढ़ाई करूं बढ़िया से। एक अच्छा अच्छे से पढ़े वाला, एक बढ़िया से पढ़े वाला विद्यार्थी के ट्रिक के आवश्यकता नहीं पड़े छै, खूब दिमाग लगा लेते अपने। हाँ, खूब बढ़िया से पढ़ियो ना, अहाँ के अपने ट्रिक आबि जायत। जरूरी छै अहाँ के बढ़िया से पढ़े के, ठीक है। आगे बढ़ी। डॉक्टर भीमराव अंबेडकर के भारत रत्न देल गेलखिन, कब देलखिन? कानून मंत्री रहथिन तखन, लोकसभा के सदस्य रहथिन तखन, राज्यसभा के सदस्य रहथिन तखन, मृत्यु उपरांत। सब गोटा जनै छै जखन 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 भीमराव अंबेडकर के मृत्यु भऽ जाइ छै तऽ मृत्यु के बाद हिनका भारत रत्न से सम्मानित कयल जाइ छै। नहि तऽ भारत रत्न कहिया मिललै? मृत्यु उपरांत मिललै, मृत्यु के बाद मिललै। हिंदू धर्म बौद्ध धर्म स्वीकार केने रहथिन, यानी हिंदू धर्म से बौद्ध धर्म के स्वीकार के केलखिन, यानी हिंदू धर्म से बदल गेलखिन बौद्ध धर्म के, यानी हिंदू धर्म के छोड़ के बौद्ध धर्म के अपना लै छथिन। के छथिन? के? भीमराव अंबेडकर, स्वर्गीय इंदिरा गांधी, राजेंद्र प्रसाद, महात्मा गांधी। सब गोटा जानै छै भीमराव अंबेडकर के, भीमराव अंबेडकर। अगला, भारतक संविधान कोन कोन दशक विशिष्ट तथ्यक रखने अछि? यानी भारत के जे संविधान छै कोन कोन देश के, कोन कोन देश के विशिष्ट, यानी जे मेन मेन बात छै, मेन मेन तथ्य छै, लऽ के रखल गेल छै। ब्रिटेन के लऽ के रखल गेल छै, अमेरिका के, फ्रांस के, या उक्त तीनों के। एहि तरह के सवाल में अहाँ जनै छियै उक्त तीनू होइ छै ज्यादातर। और इहो बात सही छै कि अपन जे देश के संविधान बनल छै ओ कई देश के संविधान के मिश्रण छै, जेना ब्रिटेन, अमेरिका, फ्रांस इत्यादि, ठीक है, याद रखब। अगला, भीमराव अंबेडकर के डीएससी के उपाधि कोन विश्वविद्यालय से प्राप्त भेलै? ऑप्शन लंदन छै, कोलंबिया छै, कनाडा छै, कैम्ब्रिज छै। जल्दी एकर जवाब बताउ अहाँ सब गोटा, जल्दी अहाँ सब गोटा एकर जवाब बताउ। तऽ एक बेर जवाब बतायल जाय, याद रखे के छै लंदन। कतऽ? लंदन। अगला क्वेश्चन, एनिहिलेस ऑफ कास्ट पुस्तक लेखक के छथि? अंबेडकर छथिन, पंडित नेहरू, सुधीर कुमार झा, महात्मा गांधी। एनिहिलेस हिलेस ऑफ कास्ट पुस्तक के लेखक के छथिन? अंबेडकर छथिन, याद रखबे। बताओ 120 क्वेश्चन अपना सब देखलिए, कते? 120। अभी तक अपना सब गोटा 120 क्वेश्चन देखलिए, और एक बेर बताओ जल्दी से 120 गो में अहाँ के कै गो सही भेल? कोई झूठ नहीं बोलब, जे झूठ बोले कौवा काटे, जे झूठ बोलते ओकरा कौवा काटते। गाना सुनै छियै? झूठ बोले कौवा काटे, काले कौवे से डरियो। झूठ नहीं बाजब। 118, 116, 120 में 120, 115। देखै छै ककरो ककरो तऽ 125 गो सही छै। वाह भाई वाह वाह, एकरा लेल ताली होबाक चाही। जकर जकर 125 गो सही छै, 120 से ज्यादा जकर सही है ओकरा लेल ताली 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 ताली। आ चलो आगे बढ़ी। अगला, अस्पृश्य समुदाय लेल हरिजन शब्द के व्यवहार के केलखिन? यानी हरिजन शब्द जे नाम सुनै छै, ई के नाम रखलखिन? महात्मा गांधी, इंदिरा गांधी, अंबेडकर, पंडित नेहरू। तऽ जानै छै हरिजन शब्द के प्रयोग केने छलखिन महात्मा गांधी। के केने छलखिन? महात्मा गांधी। अगला, थॉट्स ऑन पाकिस्तान पुस्तक लेखक के छथि? थॉट्स ऑन पाकिस्तान पुस्तक के लेखक के छथिन? सब गोटा जानै छै, बताओ एक बेर। पंडित नेहरू, सुभाष चंद्र बोस, राजीव गांधी, अंबेडकर। अंबेडकर छथिन। के छथिन? अंबेडकर, याद रखब सब गोटा। अगला, अंबेडकर के कोन विश्वविद्यालय से पीएचडी के उपाधि भेटल छै? अंबेडकर के कोन विश्वविद्यालय से पीएचडी के उपाधि भेटल छै? Option Columbia, German, Britain, Cambridge. बतायल जाय एक बेर, बतायल जाय, बतायल जाय। अंबेडकर के कोन विश्वविद्यालय से पीएचडी के उपाधि भेटली? कोलंबिया, जर्मन, ब्रिटेन, कैम्ब्रिज। बच्चा बच्चा जाने छी कोलंबिया से। कतऽ से? कोलंबिया से। यशवंत के छले? अंबेडकर के बेटा, अंबेडकर के भातीज, अंबेडकर के भाई, अंबेडकर के मित्र। बताओ तो जल्दी, 124 का ऑप्शन की होते? जल्दी बताओ। यशवंत के छला? तो यशवंत अंबेडकर के बेटा छले। यशवंत के छले? अंबेडकर के बेटा छले। रामाबाई अंबेडकर के छलखिन? रामाबाई अंबेडकर के छलखिन? जल्दी बताओ। पत्नी, माई, बहिन, दादी। जल्दी बताओ, रामाबाई अंबेडकर के छले? रामाबाई अहाँ जनै छियै, रामाबाई जे छै अंबेडकर के पहिल पत्नी छलै। अंबेडकर के दूगो बियाह भेल छलै। कए गो? दूगो। पहिल पत्नी के नाम रामाबाई छलै आ दोसर के नाम की छलै जनैत? चलू आगे देखे लेबै अपना सब गोटा। देखियौ, भीमराव अंबेडकर के जन्म कतऽ भेल छलै? एक बेर बताओ, कतऽ भेल छलै? सैनिक छावनी, पंजाब, उत्तर प्रदेश, बिहार। जल्दी बतायब, भीमराव अंबेडकर जन्म कतऽ भेल छलै? सैनिक छावनी महुआ में भेल। मोहवा, महुआ नहीं, महुआ में। बाबा साहेबक नाम से के जानल जाइ छै? भीमराव अंबेडकर, महात्मा गांधी, जवाहरलाल नेहरू, बाल गंगाधर तिलक। एक बेर जल्दी बताओ। भीमराव अंबेडकर, भीमराव अंबेडकर। भारतीय बौद्ध महासभा के गठन के केलखिन? भीमराव अंबेडकर, महात्मा गांधी, जवाहरलाल नेहरू, बाल गंगाधर तिलक। बच्चा बच्चा जानै छै भीमराव अंबेडकर जे छथिन वो भारतीय नहीं बौद्ध महासभा के गठन केने छलखिन। स्वतंत्र भारत प्रथम कानून मंत्री के बनला? जल्दी बताओ। सुचेता कृपलानी, महात्मा गांधी, जवाहरलाल नेहरू, भीमराव अंबेडकर। जल्दी बताओ, स्वतंत्र भारत के प्रथम कानून मंत्री के बनल छला? सुचेता कृपलानी, महात्मा गांधी, जवाहरलाल नेहरू, भीमराव अंबेडकर। तो कानून मंत्री बनले भीमराव अंबेडकर के, भीमराव अंबेडकर, याद रखब सब गोटा। भाग्य नारायण झा के कोन वृत्ति से संबंध रहला? भाग्य नारायण झा के कोन वृत्ति से संबंध छले? जल्दी बतायब। व्यवसाय, वकालत, चिकित्सा, समाचार पत्र से। तो सब गोटा जाने छे समाचार पत्र से। कोन पत्र से? समाचार पत्र से। एक बट्टा कहे, सर आप बस ए बी सी डी कर रहे हैं, उससे संबंधित सवाल बताइए। देखियो, वो उससे संबंधित सवाल बतबे के कथी छे? अब जे अहाँके ऑप्शन है अगला ध्यान से देखू। अगर डिटेल में बतवा लगबे तो बहुत समय लगते और फिर ज्यादा से ज्यादा क्वेश्चन नहीं कऽ पेबे, ठीक है ना। और जब डिटेल में बतबे के रहे ओहि समय तो बते नहीं छी, ई तऽ रिवीजन करवा रहल छी, बस अहाँ देखियौ ताकि याद भऽ जाय, अहाँके रिवीजन भऽ जाय, बुझलियै। डिटेल में अहाँके एतऽ एक तरह से एतऽ रिवीजन होइ छै ने, रिवीजन में अहाँके एक्सप्लेनेशन नहि देल जाइ छै, बस रिवीजन में एक नजर देखियौ और याद करियौ, रिवाइज करियौ, बाकी अहाँ सबगोटा जनते छियै, ठीक है ना। भाग नारायण झा, और एहिमे कोनो एक्सप्लेनेशन करे के आवश्यकता नहीं छै। एक्सप्लेनेशन करे के आवश्यकता कतऽ पड़ै छै, जब बहुत सारा ई माने ऑप्शन जे छै ने, माने जेना देखियौ व्यवसाय, आब व्यवसाय तऽ बहुत कुछ भऽ सकै छै, बहुत के भऽ सकै छै, तऽ एतऽ कोनो खास के लेल व्यवसाय नहि यूज कयल जा रहल छै, किनको खास तऽ नहि छै व्यवसाय। वकालत किनको खास तऽ एतऽ नहि छै, वकालत जिनकर छलै हुनकर बात केने रहियै अपना सब गोटा, बात बुझलियै। तऽ एहिमे एक्सप्लेनेशन नहि हेतै, एहिमे बस अहाँ सब ध्यान रखू ए बी सी डी ही देखऽ पड़त, और ध्यान से अगर देखबै तऽ याद होत क्वेश्चन, आंसर याद होत। जेना भाग नारायण झा के वृत्ति यानी काम की करै छलै, तऽ समाचार पत्र में काम करै छलै, ठीक है। चलू तऽ 130 गो में क्या गो सही भेल, जल्दी बताओ अहाँ सब गोटा। 130 गो में क्या गो सही भेल, आगे बढ़ी। चलो एहिमे से कौन सा, एहिमे से कौन सा यात्रा वृत्तांत भाग नारायण झा के लिखल छनि? प्रदेश गया यात्रा, जग नहीं जगन्नाथपुरी यात्रा, हमर इंग्लैंड यात्रा। याद रखे के छै प्रदेश, कौन सा प्रदेश या जे छै एहिमे से यात्रा वृत्तांत किनकर छै? भाग नारायण झा के छै। अगला सोनक ममता एकांकिक संग्राहक एकांकीकार के छथिन? सोनक ममता, ऑप्शन भाग नारायण झा, गोविंद झा, महेंद्र मलंगिया, सुधांशु शेखर चौधरी। तो सोनक ममता के जे लेखक छथिन उ छै अहाँके भाग नारायण झा। के छथिन? भाग नारायण झा। अगला अंबेडकर डाह संस्कार कोन रीति रिवाज से भेल छै? अंबेडकर के डाह अहाँ जनै छी बाद में अंबेडकर जे छथिन ने उ बौद्ध धर्म के अपना लै छै, तऽ उनकर जे मृत्यु के डाह संस्कार होइ छै, मृत्यु के बाद तो उनकर दाह संस्कार होइ छै उ बौद्ध धर्म के अंतर्गत होइ छै, ठीक है। अगला अंबेडकर दोसर पत्नी, देखियौ आबि गेलै, अंबेडकर दूगो विवाह केने छलखिन, पहिला के नाम रामाबाई, दूसरा के विवाह के नहीं, अंबेडकर दोसर पत्नी विवाह से पहिन पत्नी के नाम देखियौ शारदा कबीरे छलै, जकरा रामाबाई कहै छै। नहीं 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 नहीं, ध्यान रखू, पहिल पत्नी के नाम शारदा कबीर और दोसर के नाम रामाबाई छलै, याद रखब। अंबेडकर संविधान निर्माता डॉक्टर भीमराव अंबेडकर के रचयिता के छै? डॉक्टर भीमराव अंबेडकर निर्माता कहै छै, भारतीय संविधान निर्माता डॉक्टर भीमराव अंबेडकर के रचयिता के छथिन? भाग नारायण झा, तारानंद वियोगी, अशोक उमाकांत। सबगोटा जनै छियै भाग नारायण झा के छथिन? भाग नारायण झा। अगला भाग नारायण झा के रचना अछि, भाग नारायण झा के रचना कथी छै? क्रैक भारतीय, सबगोटा जनै छियै भारतीय संविधान निर्माता भीमराव अंबेडकर। अगला डॉक्टर अंबेडकर के जन्म कतऽ भेलै? मोहवा में भेल छलै, सबगोटा जनै छै कतऽ भेल छलै? मोहवा में। अगला भाग्य नारायण झा जन्म कतऽ भेलै? नरार, रहिका, कारज, कसरोर। बच्चा बच्चा जनै छै भाग्य नारायण झा के जन्म भेल छलै कारज में। अगला क्वेश्चन क्रैक शीर्षक घटित घटना डैश मास के छै, मास माने महीना, कोन महीना के छै? तऽ डैश क्रैक जे शीर्षक घटित घटना छै ओ छै वैशाख के, जाहिमे एकदम धूप रहै छै, एकदम खूब गर्मी, जाहिमे खूब धूप उगै छै, घर से लोग बाहर नहीं निकले छै। हाँ बुआ एग्जाम में मिलते, जरूर मिलते एग्जाम में क्वेश्चन, एग्जाम में मिलते ताहि दुआरे तऽ पढ़बै छी, एग्जाम में मिलते ताहि दुआरे तऽ पढ़बै छी। क्रैक शीर्षक घटित घटना वैशाख में भेल छलै, ठीक है। अपन बातक लिखल थिका, अपन बात किनकर लिखल छै? उमाकांत के, रामलोचन ठाकुर, शरदिंदु चौधरी, रमा झा। सबगोटा जानै छियै उमाकांत के द्वारा लिखल छै, किनका द्वारा? उमाकांत द्वारा। अगला एकांकी संग्रह सोनक ममता के रचनाकार, अब ये बतेने रहो भाग नारायण झा के छलखिन? भाग नारायण झा। एकांकी संग्रह सोनक ममता के लेखक के छथिन? भाग नारायण झा, ठीक है। अगला देखियो डॉक्टर अंबेडकर अपन माता पिता के संतानक नहीं संतान पास केलिन, यानी अपन माता पिता के केमा संतान छलखिन? एक बेर बताओ, डॉक्टर अंबेडकर अपन माता पिता के केमा संतान? 10म, 12म, 14म, 8म, तो जनै छियै 14म संतान छलखिन। कोन संतान? 14वां संतान छलखिन डॉक्टर भीमराव अंबेडकर अपन माता पिता के। अगला सीता नाम नाटक नाटकार के थिका? सीता नामक नाटक, सीता नामक जे नाटक लिखल छै एकर नाटकार के छथिन? यानी एकर नाटकार मतलब लिखा लिखे वाला के छथिन? उमाकांत, रामलोचन ठाकुर, श्रीदंदु चौधरी, रमा झा। सबगोटा जानै छियै उमाकांत छथिन। सीता नामक नाटक के लेखक के छथिन? उमाकांत छथिन। याद रखब। क्रैक बेसी काल कोन भाषा बजै छलै? मगही, भोजपुरी, उर्दू, मैथिली। तो ऑप्शन मैथिली सही होते। क्रैक जे छै ज्यादा काल कथी बजै छलै? मैथिली बजै छलै। अगला क्वेश्चन, बाबा विजया कोन विधा के पोथी पोथी अछि? यानी बाबा विजया कोन विधा छै? हास्य व्यंग छै, कविता छै, एकांकी छै, उपन्यास छै। तो याद रखब बाबा विजया, विजय विजया होते, बाबा विजया जे छै वो हास्य व्यंग छै। कथी छै बुआ? हास्य व्यंग छै। याद रखे के छै सब गोटा के। अगला क्वेश्चन, टेम्पू चालक नाम की अछि? टेम्पू चालक के की नाम छै? क्रैक, ब्रेक, सोहन, रेल। टेम्पू टेम्पू चालक के जे नाम छै ओ क्रैक छै। कथी नाम छै? क्रैक। याद रखब सब गोटा। अगला क्वेश्चन, क्रैक के छल? सब गोटा जानै छै टेम्पू के चालक छलै। क्रैक के छलै? टेम्पू के चालक छलै। याद रखब, क्या क्रैक के छलै? टेम्पू के चालक छलै। अगला, अर्दर गबैत खूब रेस में चला डैश चलाबै छलै। कथी चलबै छलै? गाड़ी, बस, टेम्पू, रेल। सब गोटा जानै छै टेम्पू चलाबै छलै। कथी चलाबै छलै? टेम्पू। अगला क्वेश्चन, क्रैक शीर्षक कथा के कथाकार के छै? उमाकांत, विभा रानी, अशोक, भाग्यनारायण झा। सब गोटा जानै छै उमाकांत छलखिन। के छलखिन? उमाकांत। याद रखबै। अगला क्वेश्चन, उमाकांत के रचना छै। उमाकांत कौन सा रचना केने छै? भोजन, क्रैक, चंद्रमुखी, पर्यावरण। सब गोटा जानै छै क्रैक जे छै उ क्रैक चैप्टर के रचना, क्रैक के रचना केने छथिन उमाकांत झा। बताओ, जल्दी बताओ, जल्दी बताओ। सर आपका ऑफलाइन क्लास कहाँ चलता है? मेरा ऑफलाइन क्लास चलता है भाई मधुबनी जिला के कैटोला चौक, मधुबनी जिला के कैटोला चौक पर। एक बेर बताओ सब गोटा कि एक बेर सब गोटा बताओ अहाँ के क्या गो सही भेल? 150 में क्या गो सही भेल? सब गोटा बताओ। अपना सब गोटा 150 सवाल कऽ लेलिए और जल्दी से बताओ क्या गो सही भेल। जल्दी बतायल जाए क्या गो सही भेलै। आगे आगे बढ़ल जाए। सर आप बहुत ही ज्यादा अच्छा पढ़ाते हैं। सब अहाँ सबके आशीर्वाद छै बहिन, सब अहाँ सबके आशीर्वाद। अहाँ के समझ में आबि रहल अछि, ई हमरा लेल बहुत खुशी के बात छै। गुरु जी हम सकरी के छी, बहुत बहुत स्वागत। अहाँ तऽ हमर पड़ोसी भेलहुँ, बहुत नजदीक में छी अहाँ। हाँ ठीक है, एक बार अहाँ सब गोटा क्लास के जरूर शेयर कर देबै। अगर क्लास नीक लगे है तो लाइक सेहो कर देबै और अपने मित्रगण के सेहो शेयर करबै ताकि ओकरो फायदा मिल सके छै। ठीक है ना। चलो सर कल हम ऑफलाइन क्लास करने आए, दूर से छी तऽ नहीं आउ, नजदीक के छी तऽ आबि सकै छी। दूर के छी तऽ नहीं आउ, नजदीक के छी तऽ आबि सकै छी। अगला क्वेश्चन, उमाकांत उमाकांत जन्म कतऽ भेल छलै? जल्दी बताओ। ढंग हरिपुर, नरार, कसरौर, ककरौल। याद रखब उमाकांत के जन्म ढंग हरिपुर भेल छलै। कतऽ भेल छलै? ढंग हरिपुर। अगला, भारतीय राष्ट्रीय कांग्रेसक प्रथम अध्यक्ष बनला, यानी भारतीय राष्ट्रीय कांग्रेसक प्रथम अध्यक्ष कतऽ बनलै? माने अध्यक्ष के बनला? डब्ल्यू सी बनर्जी नहीं, डब्ल्यू सी बनर्जी, जवाहरलाल नेहरू, नेता जी सुभाष चंद्र बोस, सुरेंद्र नाथ बनर्जी। अहाँ जनै छियै भारतीय राष्ट्रीय कांग्रेस के जे प्रथम अध्यक्ष छलखिन डब्ल्यू सी बनर्जी, जकर पूरा नाम छलै वयोम चंद्र बनर्जी। अहाँ इतिहास में पढ़ने होबे, इतिहास में अहाँ सब गोटा पढ़ने होबे। भारतीय राष्ट्रीय कांग्रेस के प्रथम अध्यक्ष के बनला? डब्ल्यू सी बनर्जी, जकर पूरा नाम छै वयोम चंद्र बनर्जी। ठीक है। अगला क्वेश्चन, मेरठ में सैनिक छावनी विद्रोह कहनिहार सैनिक के की नाम छल? जल्दी बताब। मेरठ में सैनिक छावनी में जे विद्रोह केलखिन ओकर की नाम छलै? मंगल सिंह, सोहन सिंह, मंगल पांडे, मंगल पांडे, रामा सिंह। बच्चा बच्चा जनै छै मेरठ में जे सैनिक विद्रोह केने छलै सैनिक छावनी में, ओ छलखिन मंगल पांडे। के छलखिन? मंगल पांडे। अगला, सिपाही विद्रोहक बाद किनका हिंदुस्तान के सम्राट घोषित भेलै? आ जनै छै जब 1857 में सिपाही विद्रोह भेलै। सिपाही विद्रोह कहिया भेलै? 1857 में। 1857 में सिपाही विद्रोह भेलै तऽ सिपाही विद्रोह भेला के बाद बहादुर शाह द्वितीय जे छलखिन उनका जे है ना, उनका जे छै ना सम्राट घोषित कयल गेल छलै। याद अछि ना? अहाँ सब इतिहास में पढ़ने होबै, याद रखब। गांधी जी के चंपारण अबै के लेल के बाध्य केलनि? यानी गांधी जी के छलखिन? इतिहास में पढ़ने छियै नहीं? जब चंपारण सत्याग्रह, जकरा किसान आंदोलन के नाम से जानल जाइ छै, अहाँ सब गोटा जनै छियै कि गांधी जी के नहीं, जब राजकुमार राजकुमार शुक्ल के, राजकुमार शुक्ल के किसान के स्थिति देख के नहीं रहल गेलै। किसान सब कनि जे रहल छलै, कनि रहल छलै, तीन कठिया प्रणाली लागू छलै, नील के खेती करऽ पड़ै छलै, याद अछि ना? 20 कट्ठा में, क्या कट्ठा में नील के खेती? 20 कट्ठा में तीन, 20 कट्ठा में से 3 कट्ठा में नील के खेती करऽ पड़ै छलै। नील के जे खेती करऽ पड़ै छलै ताहि के कारण किसान सब बहुत नाराज छलै, कनै छलै, स्थिति बहुत खराब भऽ रहल भऽ गेल छलै। राजकुमार शुक्ल के देखल नहीं गेलै। राजकुमार शुक्ल के जब देखल नहीं गेलै तो ओ गांधी जी से निवेदन करै छथिन कि हे प्रभु, हे गांधी जी, एक बार हमारा बिहार में आके किसान के स्थिति देखियो। ठीक है, अगला, अगला चलू। देखियो कोनो मच्छर उच्छर छै कि ओ देखियो मच्छर के तंग कर रहल छै। अगला आगे बढ़ू, चलू अगला। कानपुर में सिपाही विद्रोह के नेतृत्व के केलखिन? कानपुर में रानी मीराबाई, नाना साहेब, मीर जाफर, सुधीर सहनी। याद रखब, नाना साहेब जे छथिन ना कानपुर में सिपाही विद्रोह के नेतृत्व केने छलखिन। याद रखबे नाना साहेब के, नाना साहेब। अगला, कांग्रेसक कोन अधिवेशन में कांग्रेस नरमपंथी आ गरमपंथी में बटि गेलै? यानी कांग्रेस के एहन कोन सा अधिवेशन भेलै जिसमें कांग्रेस दू भाग में बटि गेलै, नरमपंथी और गरमपंथी। नरमपंथी आ गरमपंथी की होइ छै अहाँ सब जनैत होबै, गरम दल और नरम दल। कोन सा अधिवेशन में? तो सूरत अधिवेशन में। याद रखब, कौन सा अधिवेशन में? सूरत अधिवेशन में। अगला, भारतीय संविधान में संसदीय सर्वोच्चता कोन देश से लेल गेल छै? आयरलैंड, ब्रिटेन, अमेरिका, जापान। भारतीय संविधान में संसदीय सर्वोच्चता कोन देश से लेल गेल छै? ब्रिटेन से। कोन देश से? ब्रिटेन से लेल गेल छै। कोन देश से? ब्रिटेन से लेल गेल छै। याद रखब सब गोटा। अगला बार आगे बढ़ू। संविधान सभा में प्रारूप समिति के अध्यक्ष के छला? संविधान सभा में प्रारूप समिति के अध्यक्ष के छला? ऑप्शन छै भीमराव अंबेडकर, सोहनलाल, महात्मा गांधी, सुनीति चटर्जी। तो एक बेर बतायल जे आ संविधान सभा के प्रारूप समिति के अध्यक्ष छलखिन भीमराव अंबेडकर। याद रख, प्रारूप समिति के अध्यक्ष छलखिन भीमराव अंबेडकर। अगला, रत्नेश्वर मिश्र के जन्म कहिया भेलै? रत्नेश्वर मिश्र के जन्म, सॉरी, कहिया नहीं, कतऽ भेलै? कतऽ भेलिन? कतऽ, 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 कतऽ भेलिन रत्नेश्वर मिश्र के जन्म? विष्णुपुर में। कतऽ? विष्णुपुर में। याद रखब, कतऽ भेलै? विष्णुपुर में। कहिया भेलै सो याद रखब। लेबरा अनार में एकटा इजोत शीर्षक साहित्यक विधाक अंतर्गत अबै छै। कथा छै, यात्रा वृत्तांत छै, निबंध छै, एकांकी छै। सब गोटा जानै छै एकांकी छै। कथी छै? एकांकी छै। ठीक है, अगला, महेंद्र मलंगिया लिखे छै एकांकी नाटक, नुक्कड़ नाटक, रेडियो नाटक, उक्त तीनों तरह के नाटक। तो ऑप्शन डी अगर सही हो जाए, उक्त तीनों तरह के नाटक महेंद्र मलंगिया लिखे छै। ठीक है। सर आप केमिस्ट्री का 5 नंबर वाला क्वेश्चन नहीं बताए वीवीआई। अच्छा वो बता दे, आई ग्रुप में जे ना, आई ग्रुप में बायोलॉजी और फिजिक्स के वीवीआई क्वेश्चन भेजल गेल छलै, दीर्घ उत्तरीय प्रश्न रहि गेलै। केमिस्ट्री के काल्हि बतेबे ऑफलाइन क्लास में, तो ग्रुप में चलि जात। ठीक है, आगे बढ़ल जाए, आगे बढ़ल जाए। सर निबंध संक्षेपण प्लस पत्र के क्लास दियो। काल्हि निबंध और संक्षेपण के क्लास चलत, याद रखब सब गोटा। काल्हि के जे क्लास रहते वो निबंध और संक्षेपण के क्लास चलते सामने, तो अहाँ सब गोटा तैयार रहब। काल्हि काल्हि निबंध और संक्षेपण के क्लास चलते, तो अहाँ सब क्लास के ज्यादा से ज्यादा शेयर करब काल्हि और ज्यादा से ज्यादा बच्चा के जोड़ब। हमर क्लास में 50 नहीं पुरले हन लाइव वाचिंग, तो एक बेर अहाँ सब गोटा जोर लगा के ना 50 पुरेबे, 50 के ताली नहीं बजबेबे हमरा से। अहाँ सब गोटा की चाहे छियै? 50 नहीं लगबाक चाही, 49 के फेरिये में रहि जेबै। 50 पुरबाक चाही। तो अहाँ सब गोटा क्लास के ज्यादा से ज्यादा शेयर करब, ठीक है ना? हाँ चलो आगे बढ़ी, आगे देखिए महेंद्र मलंगिया नाटक। अरे भाई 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 साइड नहीं। महेंद्र मलंगिया नाटक लिखे छथि, जल्दी बताओ। महेंद्र मलंगिया नाटक लिखे छथिन राष्ट्रीयता समस्या पर, अंतरराष्ट्रीय समस्या पर, प्रांतीय समस्या पर, मैथिली समाजक विभिन्न समस्या पर। मैथिली विभाग नहीं, समाजक विभिन्न समस्या पर महेंद्र मलंगिया जे छथिन ओ लिखे छथिन। यानी मैथिल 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 जे छै, मिथिला में जे भी गांव घर के जे समस्या छै ओहि पर महेंद्र मलंगिया जे छै लिखे छथिन, ठीक है ना? सर मेरा दोस्त ऑनलाइन नहीं पढ़ता है। कोई बात नहीं, ऑफलाइन पढ़े छै, लेकिन ऑनलाइन में थोड़ा बहुत पढ़ लेते तो दिक्कत की छै? मोबाइल तो होते ना घर पे। चाहक पाई के देलिन? जल्दी बताओ। चाह के पाई के दै छथिन? ग्रामीण मास्टर साहेब, ग्रामीण पंच, ग्रामीण पंच, ग्रामीण पंच, ग्रामीण, सॉरी, ग्रामीण पांच छै, सॉरी, ग्रामीण पांच, ग्रामीण दू। तऽ चाय के पाई जे छथिन ओ मास्टर साहेब दै छै। के दै छै? मास्टर साहेब। मास्टर साहेब कथी से कुर्सी के बजाबै छै? झाड़ू से, किताब से, छड़ी से, लकड़ी से। तऽ मास्टर साहेब ना, याद होत ना, मास्टर साहेब कुर्सी के, टुटलाहा कुर्सी के डंटा से बजाबै छथिन। कथी से? डंटा से, यानी छड़ी से बजाबै छथिन। अगला, मास्टर साहेब डैश कॉपी के डैश की दस्तखत करै छथिन। की? आधा पढ़ के, पूरा पढ़ के, चौथाई पढ़ के, ऊपर झापर पढ़ के। ऑप्शन भऽ जायत डी, ऊपर झापर पढ़ के मास्टर साहेब जे छथिन कॉपी के चेक कऽ दै छथिन। ठीक है। अगला, मंच पर दृश्य बनल छै। कै गो मंच छलै? कै गो दृश्य बनल छलै? बताउ तऽ। एकांकी जे छलै, एकांकी में कै गो दृश्य बनल छलै? एकटा, दूटा, तीनटा, चारिटा, तीन गो। कै गो? तीन गो। जनैत होबै, एकटा स्कूल के, विद्यालय के, दोसर दलान के और तेसर चाय दुकान के, तीन गो दृश्य बनल छलै ने। अगला देखियौ, ग्रामीण लोकनिक बैसार के केलखिन? ग्रामीण लोक के बैसार के केने छलखिन? मुखिया जी, सरपंच, मास्टर साहब, नेताजी। तऽ ग्रामीण लोक के जे बैसार छलखिन ओ मास्टर साहब केने छलखिन। किया? स्कूल बनबबै के लेल। कथी के लेल? स्कूल बनबबै के लेल। घोड़ा कहिया डैश करै छै? नहीं, मास्टर साहब से बच्चा पूछे, मास्टर साहब से जब बच्चा पूछलकै कि सर स्कूल कहिया बनतै, तऽ मास्टर साहब कहने छलखिन जहिया घोड़ा पॉज करतै। तऽ घोड़ा कथी करै छै? घोड़ा पॉज। घोड़ा कहिया पॉज करतै? ठीक है। छात्र सब कथी पर बैसल छै? पुआर पर, मचान पर, बोरा पर, घास पर। याद रखब, बोरा। अब आबि गेलियै अपना सब गोटा 170। बताउ, 170 क्वेश्चन बतेलहुँ, अहाँके याद भेल? समझ में आयल? आयल कि नहीं आयल? 170 क्वेश्चन अहाँ सब गोटा के बतेलहुँ, समझ में आयल? एक बेर हाँ या ना जल्दी बताओ। अनन्या बहुत देर के बाद दिख रही है। अनन्या बहुत देर के बाद दिखी है भाई। चले सर, 51 हुआ था। अच्छा, 51 भेल छलै। चलू, हम तऽ नहि देखलहुँ, हम देखती तब ना। 51 भेला से नहीं, 51 गो रहना ही चाहिए ना शुरू से अंत तक। हाँ रे, 50 ला सकता है, तुम पढ़ो ना रे, 50 ला सकता है, 100 में 100 क्वेश्चन बनेगा। काय चिंता करता है? मन से पढ़ो, थोड़ा किताब को रीड कर लेना और जितना लेखक सबके बारे में जानकारी है उसको अच्छे से कर लेना। अच्छा, एक बेर अगर क्लास बढ़िया लग रहा है तो हमरा बड़ा एक बेर अहाँ सब गोटा ना, एक बेर अगर क्लास बढ़िया लग रहा है तो एकटा दिल बना के भेजू। तो अहूँ सब गोटा देखिए, एक बेर दिल बना के भेज दिए। अगर क्लास नीक लग रहा है तो बना के भेजू, जल्दी भेजू। अगर क्लास नीक लग रहा है तो एक बेर दिल बना के सब गोटा भेजू एकदम बढ़िया से। अगर क्लास समझ में आबि रहल अछि तऽ दिल बना के एक बेर सब गोटा भेजू, ताकि हमरा पता चलि जेतै कि क्लास अहाँके समझ में आबि रहल अछि। बहुत सुंदर, बहुत सुंदर, बहुत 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 धन्यवाद सब गोटा, सब भाई बहन के बहुत बहुत धन्यवाद कि अहाँ सब गोटा के समझ में आबि रहल अछि। आगे बढ़ी। चलो चलो, बहुत बहुत धन्यवाद। आगे बढ़ल जाए, आगे देखल जाए। कोई कोयलाक चूल्ही पर दूटा चाहक डैश चढ़ल छलै। चाहक कथी चढ़ल छलै बताउ? कड़ाही, तसला, थरिया, केटली। तऽ चाय के केटली चढ़ल छलै। कएटा? दूटा। कोयला के चूल्ही पर, कोयलाक चूल्ही पर नहि, कोयलाक चूल्ही मतलब चूल्ही छलै जाहिमे कोयला देल गेल छलै और ओहि पर दूगो चाय के केटली चढ़ल छलै। ठीक है। अगला देखियौ, बीच वाला दृश्य में पढ़ाई जतऽ होइ छल ओ छलै पाठशाला, दलान, पोखरि, मंदिर। तऽ पहिल छलै गाछक तर में स्कूल छलै, तऽ ओ पहिला दृश्य छलै। दोसर पढ़ाई दलान में होइ छै, कियाकि दोसर दृश्य में दलान होइ छै, तऽ दलान में। बीच वाला दृश्य में पढ़ाई कतऽ होइ छलै? दलान में। अगला, लेभरा अन्हार में एकटा इजोत एकांकी के लेखक के छथिन? महेंद्र मलंगिया। ई तऽ सब जनै छी के छथिन, महेंद्र मलंगिया। अगला क्वेश्चन देखियौ, महेंद्र मलंगिया के जन्म कतऽ भेलै? महेंद्र मलंगिया के जन्म कतऽ भेल छलै? मलंगिया में, सुंदरपुर में, रहिका में, सौराठ। नामे में गांव के नाम, नामे में गांव के नाम, मलंगिया में, नामे में गांव के नाम, याद रखबै। अगला, गाम नहि सुतै के लेखक के छथिन? सब गोटा जनै छियै, महेंद्र मलंगिया। के छथिन? महेंद्र मलंगिया। ठीक ना? आगे बढ़ी। देखियौ, अशोकक लिखल मैथिली आँखक अछि। मैथिली आँखि कथी छै? अशोक के लिखल मैथिली आँखि कथी छै? एक बेर बताउ। कविता संग्रह, निबंध संग्रह, कथा संग्रह, उपन्यास। एक बेर बतायल जाय बच्चा सब, कथी छै ई? कथा संग्रह छै। मैथिल आंखि कथी छै? कथा संग्रह, याद रखबै। अगला देखियौ, अशोक लिखल विधा कोन छै? अशोक कोन विधा में लिखै छथिन? कविता लिखै छथिन, केवल कथा लिखै छथिन, निबंध लिखै छथिन, या उक्त तीनों लिखै छथिन? एक बेर बताउ ने। अहाँ सब जवाब नहि दै छी। आब जवाब किया नहि दै छी? एक बेर जवाब दिअ, कथी होतै? उक्त तीनों। अगला, बाबाक आत्मता शीर्षक लेखक छथि। बाबाक आत्मता शीर्षक के लेखक के छथिन? जल्दी बताओ। रजनेश्वर मिश्र, रामलोचन मिश्र, राम मोहन झा, अशोक। तो आंसर अगर भऽ जेतै अशोक। ठीक है। अगला, बाबाक सबसँ प्रिय छलनि मास। बाबा के सबसे नीक मास कोन लगै छलै? अगहन, पूस, आषाढ़, अखाढ़ कहै छै, अखाढ़, अखाढ़, कार्तिक, कार्तिक। तऽ बाबा के सबसे नीक जे महीना लगै छलै ओ अगहन लगै छलै। कोन लगै छलै? अगहन। अगला, पाठ्यांश अनुसार अगहन मास प्रिय रहनी ककरा? अशोक के, यात्री के, महेंद्र मलंगिया, चंदा झा के। तऽ जनै छियै अगहन मास प्रिय रहल छलै यात्री। यात्रिये के ने बाबा कहै छलै। बाबा के नाम की छलै? बाबा के पूरा दुनिया, पूरा देश नागार्जुन नाम से जनै छलै, लेकिन बाबा के नाम छलै विद्या नहीं, वैद्यनाथ मिश्र। की नाम छलै? वैद्या वैद्यनाथ मिश्र यात्री। तऽ यात्री के अगहन मास बहुत प्रिय छलै। बाबाक आत्मीयता उद्धृत कयल गेल अछि, यानी बाबाक आत्मीयता कतऽ से लेल गेल छै? मैथिल आंख से लेल गेल छै। कतऽ से? मैथिल आंखि से लेल गेल छै। अगला देखियौ, अशोक चक्रव्यूह अछि। जल्दी बताओ, अशोक चक्रव्यूह कथी छै? कविता संग्रह, कथा संग्रह, निबंध संग्रह, उपन्यास। एक बेर बतायल जाय सबगोटा, एक बेर बताओ सबगोटा, एक बेर बतायब सबगोटा, एक बेर सबगोटा बतायब। अशोक चक्रव्यूह कथी छै? कविता संग्रह, कथा संग्रह, निबंध संग्रह, उपन्यास। याद रखबै, अशोक जे चक्रव्यूह छै ई कविता संग्रह छै। कथी छै? कविता संग्रह। अगला, मैथिल आंखि निबंध समीक्षाक लेल छथि। मैथिल आंखि निबंध समीक्षाक लेल के छथि? राजमोहन झा, अशोक, विभा रानी, लिली रे। तऽ याद रखब, मैथिल आंखि के जे निबंधक समीक्षा केने छथिन ओ छथि अशोक। एक मिनट पीछे कनी देख ली, तो मिस्टेक नहीं ना गेलिए। एक मिनट रुक जाओ। अशोक लिखल विधा तीनू, ठीक है। बाबाक आत्मीयता शीर्षक अशोक झा, बाबाक सबसे प्रिय मांग ठीक छलै, पट आगन मास उद्धृत अशोक के चक्रव्यूह, मैथिल आक निबंध समीक्षा, ठीक है। चलो आगे, यात्री जी छला, जल्दी बताओ। यात्री जी छला ब्राह्मण बाबा, नागा बाबा, त्यागी बाबा, नहीं, गांव घर के परिवारक, गांव घरक बाबा छलखिन। के छलखिन? गांव घरक बाबा छलखिन। बात बुझ गेलिए? बात बुझलिए एते? अगला देखियो, बाबा नाम से संबोधित के छला? बाबा नाम किनका लेल छलै? काशीकांत मिश्र मधु, वैद्यनाथ मिश्र यात्री, उमाकांत, भाज्य नारायण झा। तऽ बाबा के नाम से जे संबोधित छलखिन ओ छलखिन वैद्यनाथ मिश्र यात्री। के छलखिन? वैद्यनाथ मिश्र यात्री। आगे देखियो, भरि छिपा भात कथा के अंत डैश से होइ छै, एतेक रिक्त स्थान में की होते? यानी भरि छिपा भात जे छै ई कथा के जे अंत होइ छै ओ अंत जे होइ छै भरि छिपा भात ओ कथी से होइ छै? हर्ष माने खुशी, उल्लास मतलब खुशी होइ छै, विषाद मतलब दुख होइ छै, प्रसन्नता मतलब भी खुशी होइ छै। तऽ विषाद से यानी दुखी से, कथी से? दुखी से। जेमरे देखली खीर तेमरे बैसली पीर लोकोक्ति कोन कतऽ से लेल गेल छै? भरि छिपा भात, भोजन शीर्षक के, बाबाक आत्मीयता में, क्रेक शीर्षक में। तऽ जेमरे देखलहुँ खीर तेमरे बैसलहुँ फिर, ई ई जे बात छै ई कहल गेल छलै ककरा लेल? ककरा लेल कहल गेल छलै? जल्दी बताउ। बतैया के लेल। बतैया कोन चैप्टर में पढ़ने छियै? भरि छिपा भात में। कोन में? भरि छिपा भात। समस्त भारत के एक सूत्र में बाने वाला भाषा बताओ। समस्त भारत के एक सूत्र में बाने वाला भाषा? भोजपुरी, मैथिली, कन्नड़, हिंदी। हिंदी छै ना। पूरा भारत में लोग एक सूत्र में कथी से बना सकै छै? हिंदी से। ठीक है। अगला, व्याकरण प्रबोध लिखने छथि। व्याकरण प्रबोध के लेखक के छथिन? ऑप्शन भोलालाल दास, जयकांत मिश्र, राजमोहन झा, दिनेश्वर लाल आनंद। एक बेर जल्दी बतायल जाय, एक बेर जल्दी बतायल जाय। तो याद रखब, व्याकरण प्रबोध के लेखक छथिन भोलालाल दास। अगला, डॉक्टर जयकांत मिश्र निवासी के, जयकांत मिश्र निवासी छला दरभंगा जिला के, मधुबनी जिला के, समस्तीपुर जिला के, सहरसा के। सब गोटा जाने छी मधुबनी जिला के। कतऽ के छलखिन? मधुबनी जिला के। अगला देखियो, साहित्य अकेडमी में मैथिली प्रतिनिधि रहथि। मैथिली के प्रतिनिधि के छलखिन? यात्री। जल्दी बताब एक बेर, एक बेर सब गोटा बतायब जल्दी से, एक बेर सब गोटा बतायब जल्दी से, एक बेर सब गोटा जल्दी से बतायब कि साहित्य अकेडमी में मैथिली प्रतिनिधि रहथिन के? यात्री जी। जयकांत मिश्र, भोलालाल दास, राम मोहन झा। साहित्य अकेडमी में मैथिली के जे प्रतिनिधि करे छलखिन ओ छलखिन जयकांत मिश्र। के छलखिन? जयकांत मिश्र। अगला जमाहिर लाल वस्तुतः जमाहिर छला, लालो छला, ओ हीरा छला, किनका लेल छै? जयकांत मिश्र के लेल, रमाकांत मिश्र, उमाकांत मिश्र, यानी कुमार श्री जयानंद चौधरी के। यानी ई उक्ति ककर छै, के कहने छलखिन? ई कहने छलखिन जयकांत मिश्र। के कहने छलखिन? जयकांत मिश्र कहने छलखिन। ठीक है, आगे देखियो, भरि छिपा भात शीर्षक रचयिता बताओ। तो भरि छिपा भात किनकर रचयिता जे छै ओ छै विभा रानी। के छथिन? विभा रानी। अगला, विभा रानी के रचना कथी छै? भरि छिपा भात, भोजन, चंद्रमुखी, क्रैक। सब गोटा जाने छै भरि छिपा भात कथी छै? भरि छिपा भात। और एंड the last question छै, राजा पोखरि में कतेक मछली के लेखक के छै? राजमोहन झा, राजकमल चौधरी, प्रभास कुमार चौधरी, यात्री। एकर आंसर भऽ जायत प्रभास कुमार चौधरी। की भऽ जायत? प्रभास कुमार चौधरी। अब अहाँ सबके बताओ, 195 गो क्वेश्चन के लिए अपना सब गोटा, और 195 गो में कै गो सही भेल अहाँ सब गोटा के? बताओ, 195 गो क्वेश्चन देखलिए और 195 में अहाँ सब गोटा के कै गो सही भेल? 192, 184। देखिए जितेंद्र के 200। हाँ समझ में, हाँ समझ गए, आ समझ में आ गया है। सर क्लास कितने बजे चालू होता है? क्लास 6:30 बजे चालू हो जाइ छै, कहियो कहियो 7 बजे भी चालू होइ छै। नोटिफिकेशन तो पहले मिल जाइ छै ना। 196 गो केना भऽ गेल भाई? 190 गो। सर मेरा दोस्त मैथिली में कुछ नहीं पढ़ा था, तब उसे 73 नंबर आया, कैसे? कैसे? गलती से, गलती से, गलती से, धोखा से। चलो तो अब अतः अहाँ के चैप्टर खत्म भेल। अब अहाँ सब क्लास केलहुँ, बहुत बहुत धन्यवाद। क्लास केलहुँ अहाँ सबके लेल बहुत बहुत धन्यवाद, thanks सब गोटा के। क्लास में अंत तक अहाँ सब जुड़ल रहलहुँ, एहिके लेल बहुत बहुत धन्यवाद अहाँ सब गोटा के। और अहाँ के अगर क्लास नीक लागल हो तो एक बेर लाइक सेहो कऽ दियौ, साथ ही साथ कथी कऽ दियौ, क्लास के सेहो शेयर कऽ देबै, ताकि जे दोस्त सब छथिन ओ नहि देखने छथिन अभी तक ओ देख लेथिन। और ओहिके साथ साथ अहाँ अगर चैनल के सब्सक्राइब नहीं केने छियै तऽ सब्सक्राइबो कऽ दियौ, ठीक है ना? तीनों चीज कऽ दियौ, ठीक है ना? और अगर क्लास सब गोटा के एकदम बढ़िया से समझ में आबि गेल, एक बेर प्यारा सा दिल बना के सब गोटा भेज दिया। जल्दी बताओ, जल्दी। समझ में आबि गेल सब गोटा के? जल्दी से। और उम्मीद करै छी अहाँ सब गोटा के समझ में आबि गेल होत। और चलू मिलै छी फेर अगला क्लास में, अपना सब गोटा काल्हि के क्लास में मिलब। जाइ छी, जाउ जाउ की रहि जाउ, जल्दी बताओ। बीबीवी होगा, sorry for the delay in the product is not my in not good for you to. क्या हुआ है, समझ नहीं रहे बच्चा, क्या बोल रहा है? बढ़ल जाए अब, ठीक है? तब बौआ मिले छी काल्हि के क्लास में, बाय। मिले छी काल्हि के क्लास में, गुड नाइट, जय हिंद, जय भारत, जय मिथिला। ठीक है, चलो मिले छी।